वृक्ष के नाम छलै यमलार्जुन। तऽ यमलार्जुन वृक्ष के जे देखलखिन हन कन्हैया जी, तऽ कहलखिन, मनमे सोचलखिन कि हिनका किछु उद्धार कयल जाय एहि दुनू वृक्ष के, किया तऽ ई दुनू वृक्ष जे छलथि से कुबेर के लड़का, कुबेर के पुत्र छलखिन नल कुबर और मणिग्रीव। नल कुमार और मणिग्रीव ई दूटा लड़का छलखिन। भेलै कि एक दिना मदिरा यानी कि नशा कऽ कऽ, नशा तऽ चीजे ओ छियै से बुद्धि के भ्रष्ट कऽ दै छै, बुद्धि के भ्रष्ट कऽ दै छै नशा। तऽ नशा कऽ कऽ, मदिरा कऽ कऽ एकटा मंदाकिनी नदी छलखिन, ओहिठुना जा कऽ और जे भी अप्सरा छलै अप्सरा संगे जल क्रीड़ा केनाइ शुरू कऽ देलथि, खेलकूद केनाइ शुरू कऽ देलथि। आब जे खेलकूद कऽ रहल छथि उम्हरे से नारद जी एलखिन, देवर्षि नारद जी एलखिन। ओ देखै छथिन एकदम से नशा में स्त्री संगे, उर्वशी संगे, अप्सरा संगे जे ई नशामे स्त्री संगे क्रीड़ा क्रीड़ा कऽ रहल छथि, खेल कऽ रहल छथि, जल खेल। देवर्षि नारद के बहुत गुस्सा आबि गेलनि, देवर्षि नारद के बहुत क्रोध आबि गेलनि, क्रोध आबि गेलनि कि देखियौ शरम नाम के चीज नहि छै कि हम सामने से जा रहल छी और ओ स्त्री संगे एक नशा कऽ कऽ स्त्री संगे अप्सरा संगे मंदाकिनी एहन पवित्र जल में नदी में अप्सरा संगे क्रीड़ा कऽ रहल छथि। बहुत दुर्भाग्य वाला बात, एक तऽ नशा कऽ कऽ आ ओहियो में माया, स्त्री जे छै से माया छै, माया में घेर दै छै, माया संगे जल क्रीड़ा कऽ रहल छथि। देवर्षि नारद के बहुत क्रोध एलनि आ क्रोध जे एलनि हन आइ कहलखिन जो तू बिना वस्त्र के छ तो बिना वस्त्र के भऽ जेबह तू। कहलखिन कि वृक्ष हो जाओ, बिना वस्त्र के तो वृक्षे होइ छै ने, वृक्ष के तो कोनो वस्त्र पहिरे के जरूरत नहि होइ छै। कहलखिन तुम वृक्ष हो जाओ, बिना वस्त्र के यदि अहाँ छी, अहाँ वस्त्र नहि पहिर रहल छी, हमरा देखो के नहि अहाँके शरम आबि रहल अछि, अहाँ वस्त्र वृक्षे बनि जाउ। तऽ आइ उएह नल कुंवर जे छलथि यमलार्जुन कऽ कऽ वृक्ष बनलथि हन। लेकिन देवर्षि नारद के जे श्रापो छलनि तऽ ओहो एकटा आशीर्वादे भऽ गेलनि। बहुत ही अनुनय विनय केलखिन हन नलकुबर मणिग्रीव। तऽ देवर्षि नारद कहै छथिन ठीक छै, अहाँके द्वापर युग में श्री कृष्ण कन्हैया के अवतार हेतनि, ओहि अवतार में अहाँके कृष्ण उद्धार करता। कहै छथिन ठीक छै। आब इंतजार करै छथि, इंतजार जे कऽ रहल छथि वएह कन्हैया आय कार्तिक मास में श्री राधा दामोदर के लीला कऽ रहल छथि, राधा दामोदर के लीला कऽ रहल छथि। उखैल से बन्हायल धीरे धीरे उखैल के घसीट रहल छथिन आ दुनू यमलार्जुन वृक्ष के बीच में अपन उखैल के लगा देलखिन हन आ कनि हल्का सा तऽ घिचलखिन कि दुनू धराम सिंह वृक्ष जे छलै से खसलै। धराम सिंह जो वृक्ष खसलै, खसिते देरी ओहिमे दूटा जे छलै, दूटा मनुष्य जेना एकदम से सुंदर देव जेना, देवंश जेना, वएह नल कुंवर जे छलखिन, नल कुंवर और मणिग्रीव निकललै। निकलते देरी भगवान नारायण श्री कृष्ण कन्हैया के दंडवत करै छथि, प्रणाम करै छथि और घुमनाइ चारू तरफ घुमनाइ शुरू करै छथि, हुनकर परिक्रमा करै छथि आ कहै छथिन परिक्रमा में वाणी गुणानुकथने सर्वनो कथायाम हस्तो च कर्मसु मनस्तवापादयोर्न अस्मृत्यां शिरस्तवा निवास जगचेतनामे दृष्टि सतो विदस्नस्तु भवतु नाम। कहै छथिन हे कृष्ण, हमर वाणी जे छै, हमर वाणी सदैव अहाँके मंगलमय गुण के गुणगान करैत रहैत, हमर कान जे छै से सदैव अहाँके लीला के श्रवण करैत रहै, और अहाँ जे ई दूटा हाथ देलहुँ हन सदैव अहाँके चरण के सेवा करैत रहैत, और हमर मन मस्तिष्क जे अछि अहाँके चरणार बिंद में लागल रहैत, और ई जे दूटा नयन देलहुँ हन एते सुन्दर अहाँके देल ई दूटा दूटा नयन, ई नयन जे छै से अहीँके स्वरूप श्री साधु महात्मा छथिन, साधु संत छथिन, तऽ हुनकर दर्शन करैत रहै। ई दुनू नलकुवर और मणिग्रीव सुंदर से भगवान के स्तुति कऽ कऽ ओहिठिना से निकलि गेलथि हन। ओहिठिना से निकललथि हन और फेर अपन स्वर्ग लोक चलि गेलथि हन। उम्हर से नंद बाबा आबै छथिन। नंद बाबा जे आबै छथिन तऽ देखै छथिन कन्हैया उखल से बान्हल और दूटा वृक्ष सेहो खसल। तऽ धिया पुता नन्ना मुन्ना जे छलखिन सबसे पूछै छथिन ई केना भेलै कन्हैया, ई के अहाँके उखल से बान्हि देलथि? तऽ कहलखिन हमरा यशोदा मैया, हमरा मैया उखल से बान्हि देलथि। तऽ की केलियै? अपन गलती केओ कहै छथिन? कहलखिन हम किछु नहि केलियै, मैयाके बहुत काज छलै तऽ हम कहलियनि दूध हम दूध पीबै लए गोदीमे बैसलियै तऽ मैया हमरा बान्हिए देलथि। तऽ नन्द बाबा कहलखिन अच्छा ठीक छै, तऽ आइके बाद हम मैया लग नहि जायब। तऽ कहलखिन हँ बाबा हम नहि जायब। हमर नन्द बाबा खोलै छथि आओर कहै छथिन कि ई दूटा वृक्ष केना खसल? जते भी उठना संगी साथी गोप सब छलथि हुनकर संगी साथी संगे संगे खेलाय वाला, ओ कहै छथिन ई कृष्णा जे छै ई कान्हा कान्हा जे अछि ओ उखैल मे बान्हल छलै, उखैल के द्वारा एकरा खसा देलक। अतबे नहि, ई जे दुनू यमलार्जुन वृक्ष से खसल हन ओहिमे से दूटा मनुष्य खड़ा भऽ गेलै और कन्हैया के प्रणाम केलकै हन आ घुमबो केलै हन और किछो किछो बजबो केलै हन, बाजि कऽ आ ओहिके बाद पता नहि हवा मे उड़ि कऽ चलि गेलै। लेकिन नंद बाबा धिया पुता के बात पर जेहन विश्वास करैत हंसी में उड़ा देलखिन। हमर गेलै राति में कन्हैया जे छथि अपन बाबा लग आइ सुतल छथि। राति में अपन बाबा लग जे सुतलथि हन, अब कन्हैया के नींदे नहीं होइ छलनि। उम्हर यशोदा मैया जी अपन दोसर घर में सुतल छथि, मैयो के नींद नहीं होइ छलनि। कन्हैया बिना जेहन नींद होय, आइ तीनों नींदे नहीं भऽ रहल छै, आब की हेतै? बाबा देखलखिन नंद बाबा, कन्हैया अहाँके की भेल, नींद नहीं होइया? कहलखिन हँ बाबा हमरा नींद नहीं होइया। कहलखिन की भेल? हमरा मैया के पास जायके या। तऽ कहलखिन जाओ। आ नंद बाबा कन्हैया के मैया के पास भेजलखिन हन आ मैया जखने एलखिन हन कन्हैया, मैया जोर से पकड़ कऽ अपन दूध पियनाइ शुरू कऽ देलखिन। कहलखिन कन्हैया आब हमरा छोड़ि कऽ तऽ अहाँ कहियो नहि जायब। तऽ कहै छै नहि मैया हम अहाँके छोड़ि कऽ कहियो नहि जायब। बोल श्री बाकी बिहारी लाल की जय। कहल जाइ छै कोन गुण पर हरि रीझ जाइ छथिन कोनो नहि पता। तकरा कई रूप देखला पर, कई कर्म केला पर हरि रीझ जाइ छथिन, कोनो ककरो किछु नहि पता छै। ताहि दुआरे हर वक्त हर हमेशा धार्मिक मार्ग पर चलू, जे गुरु के आदेश अछि ओहि गुरु के मार्ग पर चलू, देखियौ कन्हैया जरूर भेटता, राधा रानी जरूर भेटता। आइ कन्हैया एकटा फलवाली पर उद्धार कऽ दै छथिन फलवाली के। ओ फलवाली जे छलखिन माथा पर फल रखने, आम सेब कटहल अनेक तरह के फल रखने बेच रहल छलथि गाँवे गाँवे टोले टोले मोहल्ले मोहल्ले। फल लऽ लिअ फल, फल लऽ लिअ फल, फल लऽ लिअ फल जे बेचै छलथि। कन्हैया नन्हा सा कन्हैया छोटे छिन दौड़ कऽ गेलथि, कहलखिन भैया हमरो फल भेटतै की? तो फल बेचे वाली जे छलखिन भैया बच्चा के देख कऽ बड़ा सुनहरा बड़ा मुस्कान हुनकर देख कऽ मन कन्हैया चित्त चुरा लेलखिन। भैया के दुनू हाथ में दूगो फल दऽ देलखिन। फल लऽ कऽ एलथि हन कन्हैया और अपना घर में जे अनाज राखल छलै दुनू मुट्ठी अनाज भरलथि हन, एक एक रत्ती के सुंदर सुंदर हाथ छनि ओहिमे कते मुट्ठी पड़तनि, लऽ कऽ एहि फलवाली के टोकरी में दऽ देलखिन। आई फलवाली जे अपना घर पर गेलै हन, बेचारी फलवाली के आई सुबह से शाम तक किछु फल नहि बिकायल छलै। आई जे घर गेलै हन तऽ देखै छथि सबटा फल आ जते अनाज छै सब सोना चांदी हीरा मोती सब भरि गेल। तऽ कन्हैया जे छथिन उन किनका कोन गुण पर कई गुण पर रिझ जेता नहि मालूम। ताहि दुआरे हर हमेशा बच्चा से ब्राह्मण से गाय से सदैव प्रेम करैत रहू। कन्हैया के जथिन कन्हैया के बच्चा गाय ब्राह्मण बहुत पसंद छै, बहुत पसंद छै। ताहि दुआरे आई राधा रानी के आशीर्वाद से गोविंद के वेश बनाबे के कोशिश केलहुँ लेकिन भऽ नहि सकल। आइ तऽ गोविंद के दिन छियनि, किया तऽ कन्हैया जे छथिन आइ 6 वर्ष के भऽ गेलखिन हन। 6 वर्ष के भऽ जे गेलखिन हन तऽ गोपाष्टमी मनाबै छथिन, गोपाष्टमी मनाबै छथिन। और कन्हैया गोपाष्टमी मना कऽ जेथिन आइ पहिलुक दिन, यानी कि अखन तक जे छलखिन छोटा छोटा गैया के बछड़ा सबके चराबै लए जाइ छलखिन, लेकिन आइ जे छनि कन्हैया बड़का बड़का गाय के आइ से चराबै लए जेथिन, किया तऽ 6 साल के भऽ गेलखिन हन आ गोपाष्टमी भेलनि। मैया जे छनि सुन्दर से मुरेठा बनि देलकनि, एकटा किसान के जे होइ छै, एकटा गोविंद के जे होइ छै जे गाय के रक्षा करै छथि गौशाला मे, गौ सेवा जे करै छथि, हुनकर जे रंग रूप होइ छै सुन्दर से मुरेठा बनि कऽ सुन्दर से टीका कऽ देलखिन हन। और कृष्ण आ बलराम के दुनू को हाथ में एक एकटा डंडा दऽ देलखिन हन आ गाय के छोड़ि देलखिन, कहलखिन जाओ। आ सब कन्हैया गाय के चरेनाइ शुरू केलथि। जखन गाय के चरेनाइ शुरू करै छथिन अनेक तरह के उपद्रव आबै छै, अनेक तरह के समस्या आबै छै। सब केओ गोकुल एलथि हन आ गोकुल में किछु वृद्ध छलखिन। वृद्ध जे छलखिन उपनंद कऽ उपनंद बाबा कहै छथिन, उपनंद बाबा कहै छथिन नंद बाबा के जे भी वृद्ध वृद्ध छलखिन आपस में बैसार कऽ कऽ कि देखू ई गोकुल से जहिया से गोकुल एलहुँ हन सब गोटे किछु ने किछु आफत आबैया, किछु ने किछु जे छै से समस्या आबिए रहल अछि। समस्या आबिए रहल अछि तऽ किछु एहन करै छी ई गोकुल छोड़ि कऽ जाइ छी। देखियौ बच्चा जखन जन्म लेलक, लाला नन्द के लाला जन्म लेलकै, पूतना आबि गेलै, शक्रासुर आबि गेलै, तृणावर्त आबि गेलै, अनेक तरहके समस्या छै। एतऽसँ जायल जाय, निकली एतऽसँ। तऽ कहलखिन कतऽ जायब? तऽ कन्हैया कहै छथिन बाबा हम जे गाय चराबै लए गेल छलहुँ एकटा बड़ा सुन्दर वन देखलहुँ, ओहिमे खाली तुलसीए गाछ छलै, बड़ा आनन्दमय गाछ छलै और बड़ा ठंडा हवा आबै छलै। अच्छा, कहलखिन ठीक छै, कतऽ छै देखल अछि? कन्हैया जे छलखिन गौ चराबै के चक्कर, गौ चराबै के बहाने ओ गेले छलथि वृंदावन में अपन चरण राखै लए, जेकि जते भी वृंदावन धाम छथिन तुलसी के गाछ छै, यमुना जी बहि रहल छथिन, कतौ जंगल छै, कतौ किछु छै, से सब सुंदर रूप बनि जाय, सबका सुंदर रूप बनि जाय। केहन सुंदर? वनम वृंदावनम नाम पशुवयम नवकाननम गोपी गोपी गवाम सेव्यम पुण्यादित्रिं विरुद्धम। वृंदावन धाम जे छथिन बड़ा पवित्र छथिन, अते पवित्र छथिन कि सब गोप गोपी जे छनि एकर सेवा करैत रहै छथिन, गाय के सेवा करैत रहै छथिन और पवित्र यमुना नदी में रहै छथि। अनेको उपवन छै, एहि उपवन में सुंदर सुंदर ओ बसंती हवा शरीर में लागत रहै छनि, आनंद उठाबैत रहै छथिन। एकटा साधु कहलखिन अरे भैया, अरे भैया एतऽ से चलि जाओ वृंदावन, कोनो वृक्ष के नीचा में रहि जायब। एक साधु महाराज साधु संत के जे झूठा हेतै शीत प्रसादी पाबि लेब, यदि शीत प्रसादी नहि भेटय तऽ किछु आम अमरूद भेटत से पाबि लेब, यदि ओहो नहि भेटय तऽ किछु पत्तल जे हेतै पत्ता पत्ता पाबि लेब। झपले रह दियौ, सबटा झपले रह दियौ, माछी सब लागत, झपले रह दियौ, प्रसादी के झपल रह दियौ। साधु कहै छथिन वृंदावन धाम में कोनो वृक्ष के नीचा बैस जायब, कोनो वृक्ष के नीचा में पत्तल बिछा कऽ सुति रहब, साधु संत के यदि शीत प्रसादी भेटत ओ स्वीकार कऽ लेब, वएह ग्रहण कऽ लेब, जीवन यापना कऽ लेब। यदि ओहो नहि भेटत, शीतो प्रसादी नहि भेटत तऽ यमुना जी में डुबकी लगाबैत आ यमुना जलपान करब, लेकिन वृंदावन छोड़ि कऽ नहि आयब। यदि अहाँ वृंदावन धाम में रहब, माला नहियो जपब, परिक्रमा नहियो करब, भगवान के दर्शन नहियो करब, लेकिन बाबूजो भगवान जे छथि अपन धाम लइए टा जेता। बोल श्री बांके बिहारी लाल की जय। नित्यं वृन्दावनं नमामि कल्पवृक्ष स्वरूपिकं सच्चिदानन्द रूपं च श्री राधा कृष्ण लीलास्तरम। हे वृंदावन धाम, भैया ध्यान से सुनियो। हे वृंदावन धाम, हम अहाँके नित्य वंदना करै छी। अहाँ जे छियै सब भक्त के मनोकामना पूर्ण करे वाला छियै। सब भक्त के वृंदावन धाम मनोकामना पूर्ण करै छथिन। अहाँ जे छियै कल्प वृक्ष के समान छियै, सच्चिदानंद रूप छियै और श्री राधा कृष्ण के लीला भूमि छियै। दास के सेहो अनुभव भेल छनि। परिक्रमा करै छलखिन एक दिना, किछु नहि करै छियै, जे जेना छै रहऽ दियौ, जिनकर काज छै ओ कऽ लेतै। सिर्फ ध्यान दियौ, एना कऽ ध्यान दियौ कि एक शब्द ने उम्हर आम्हर नहि भटकि जाय। एकटा शब्द ने सिर्फ और काने मे जाय। प्रसादी कनहियो राखल रहतै ने तऽ भगवान स्वीकार करबे टा करतै। तुलसी पत्र यदि छै ओहिमे तऽ, आ तुलसी पत्र नहि छै तखन कोनो एकर जेना छै ओना सिर्फ कथा पर पागल भऽ जाउ। मतलबी कथा सुनै कालमे सेल्फिश भऽ जाउ, मतलबी भऽ जाउ, एते मतलबी भऽ जाउ, एते मतलबी भऽ जाउ से अगल बगलसँ ककरो यदि मृत्यु तक भऽ गेलै ने अहाँके पता नहि चलत। एहन मतलबी भऽ जाउ, एते मतलबी भऽ जाउ कि बगल वाला छथि कि नहि छथि हमरा बगलमे, कखन उठि कऽ गेलथि आ कखन उठि कऽ बैसलथि सेहो नहि हमरा पता चलबाक चाही। एते सेल्फिश बनि जाउ कथा श्रवण करै काल, बिल्कुल से सेल्फिश बनि जाउ। ओकर बिसरि जाउ कि हमरा संगमे के अछि, हमर घर पर बच्चा कानैत हैत, हमर घरवला रोटीके लेल बैसल हैत, या हमर मतलब जे प्रभुजी छथि अपन घरवाली के इंतजार करैत, बिल्कुल बिसरि जाउ। दुनियादारी समाज बिल्कुल बिसरि कऽ मतलबी बनि जाउ। सिर्फ कथा पर ध्यान, एक एकटा शब्द पर एहन ध्यान दियौ कि जेना अहाँके ई लागय कि व्यास जी महाराज जे छथिन सिर्फ हमरे टा कथा सुना रहल छथि। एते सीरियस हेबाक चाही कथा श्रवण करैके लेल। काम जे अहाँके दूटा काम अछि, पृथु महाराज जेना अहाँ 10,000 काम अपना आपके स्वीकार करियौ कि हमरा 10,000 काम अछि आ सिर्फ और सिर्फ व्यास जी के मुख, श्री राधा रानी के मुख से जे निकलि रहल छै शब्द, राधा माधव के मुख से, वएह कथा जा रहल छै। जय जय श्री राधेश्याम। वृंदावन धाम जे छै, वृंदावन धाम के वर्णन हेतै और हमर छै गोस्वामी के यदि वर्णन नहि भेलै तऽ अधूरा बनि जेतै, अधूरे रहतै। ताहि दुआरे श्री रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ चरण गोसाई चरण बंदन चैतन्य महाप्रभु के आशीर्वाद से हमर जे छै गोस्वामी छै से बंगाल से वृंदावन धाम एलथि। चैतन्य महाप्रभु सेहो एलखिन, लेकिन हुनकर माता के आदेश छलनि कि पुत्र वृंदावन जे अछि बहुत दूर अछि, अहाँके कोनो तीर्थे स्थान में रहैके या अहाँ जगन्नाथ जी में रहू, जगन्नाथपुरी में रहू। जगन्नाथपुरी आ बंगाल जे छै नजदीक छै, अहाँके संवाद हमरा कान तक पहुँचैत रहत। किया तऽ चैतन्य महाप्रभु के पहिलो विवाह जे भेल छलनि से किछे दिन में सर कटला से मैया के ध्यान भऽ गेल छलखिन। दोसर विवाह जे कनिये भेलनि, दोसर विवाह होइते देरी कनिये दिन में नीक जेना की कहै छै 4 दिन वाला पाबनि चतुर्थियो नहि भेल छलै खुशी खुशी सँ कि कनिये दिन में साधु सन्यासी के शिक्षा दीक्षा लऽ लेलखिन, व्यक्त भऽ गेलखिन, वैराग्य आबि गेलनि। तो मैया जे छलखिन एक बेर नहि कहलखिन से हमरा अपना कऽ अहाँ छोड़ि देलियै, एक बेर नहि कहलखिन। एकटा सभा में जखन चैतन्य महाप्रभु के उपदेश चलि रहल छलै, सत्संग चलि रहल छलै, तऽ दुनू सास पुतोह यानी कि हमर मैया चैतन्य महाप्रभु के पत्नी हमर मैया और चैतन्य महाप्रभु के मैया दादी माँ दुनू एलखिन हुनकर उपदेश सुनैके लेल, सत्संग सुनैके लेल। आइ चैतन्य महाप्रभु बड़ी घबरा गेलखिन, चाहे हमर पत्नी से एलथि हन, चाहे हमरा से की मंगता नहि मंगता से नहि कहि की मांगि लेता। और सासू माँ जे छथिन दादी माँ, ओहो आइ घबरा गेलथि, हमर पुत्र तऽ आइ विरक्त भइए गेल अछि, आइ पता नहि जकर चतुर्थियो नहि भेलै, सिन्दूर दऽ कऽ आनलकै आ छोड़ि कऽ वैराग्य भऽ गेलै, आइ ओकरा मनमे की उत्पन्न होइत हेतै। दोषी तऽ छथिन चैतन्य प्रभु, लेकिन सबटा लीला छियनि हुनकर, लीला जे छियनि तऽ पता नहि हमर बहु आइ की मांगि लेतनि। बार बार ओ ठाढ़ होइ छथिन से हुनकर जाके दर्शन करब, बार बार मैया जे छथिन दादी मैया पकड़ि लै छथिन हाथ, हुनका उठो नहि देबऽ चाहै छथिन। अंतिम में चैतन्य महाप्रभु कहै छथिन आबऽ दियौ, स्वयं राधा कृष्ण के अवतार छथिन, बस दुनिया बुझै छथिन। एलखिन हन और मैया के हन एक शब्द नहि कहलखिन, कहलखिन बस हम अहाँके चरण पादुका जे छै से लेबऽ चाहै छी, ताकि अहाँके चरण पादुका के हम नित्य दर्शन करी, नित्य पूजा करी, और बाकी हमरा किछु नहि चाही अहाँ से। आ कोनो मनमे गिला शिकवा नहि अछि कि अहाँ हमरा अनलहुँ, हमरा चलि गेलहुँ, वैराग्य अहाँ भऽ गेलहुँ, कोनो गिला शिकवा नहि अछि। हम बहुत खुश छी और अहाँके माँके हम अपन माताजी के बहुत सेवा करबै। चैतन्य महाप्रभु के छाती गदगद भऽ गेलै, आह की पत्नी भेटल। फेर भैया के सेहो आँखि से भर भर नोर खसऽ लगलनि। से देखियौ हमर बहू जे अछि कते सौभाग्यशाली अछि। आइ दोसर बहू रहितै तऽ पता नहि छोड़ि कऽ गेल रहितै कि की केने रहितै। तखने कहै छथिन बौआ चैतन्य एगो बात मानब, तऽ मैया कहू की अहाँ वृन्दावन जे चलि जाइ छी तऽ यात्रा करै लए छलै ने, पैदल जेनाइ पैदल एनाइ होइ छलै, वृन्दावन बहुत दूर अछि, अहाँके हमरासँ दूरे रहैके या अहाँके धर्मके मार्गमे हम नहि आयब, अहाँ बस जगन्नाथ जी आबि जाउ। किया तऽ वृन्दावन धाम अहाँके जेनाइ एनाइमे बहुत दिन लागि जाइए, किछु समाज नहि बुझि पाबै छियै। तखन चैतन्य महाप्रभु छऊ गोस्वामीके भेजलथि हन वृन्दावनके पुनः आइ 500 वर्ष पहिले प्रकट केलथि हन। श्री रूप सनातन जे छथि आइ राधा गोविन्दके प्रकट केलथि हन, एकटा पत्थरके पूजैत पूजैत राधा गोविन्द साक्षात प्रकट भऽ गेलखिन हन। सनातन गोस्वामी जे छथि एकटा पत्थरके पूजैत पूजैत मदन मदन मोहन भगवान बनि गेलथि हन। और रघुनाथ भट्ट जे छथि कृष्ण चैतन्य महाप्रभु को आज्ञा से जीवन भरि वृंदावन में भागवत पढ़ैत छलथि, उपदेश करै छलथि, वर्णन करै छलथि आ हुनके पूजा करै छलथि। और जीव गोस्वामी जे छथिन वएह राधा दामोदर को प्रकट केलखिन। एहन छलै जीव गोस्वामी गोवर्धन पहाड़ पर डेली नित्य प्रति परिक्रमा करै छलखिन, कम से कम 7 से 8 घंटा लागै छै परिक्रमा में। सो नित्य करै छलखिन, नित्य जे करै छलखिन परिक्रमा तऽ वृद्ध भऽ गेलखिन, शरीर नहि काज कऽ रहल छलनि, ओहिके बावजूदो परिक्रमा देने जाइ छलखिन। साक्षात श्री राधा माधव आबि गेलखिन, कहलखिन जीव आब तोरा परिक्रमा दैके नहि काज छै। कहलखिन ना, जाने तऽ हम जियब तऽ हम परिक्रमा देबे करब। हठी छलखिन साधु महाराज सब होइते छथि हठी। अंतिम करैया के नहि रहल गेलनि, एकटा पत्थर देलखिन आ कहलखिन ई लिया पत्थर, जाउ अहाँ जतऽ रखबै अपन बाकी भजन स्थली पर राखब आ हिनका अहाँ 4 बेर जे परिक्रमा कऽ लेब अहाँके गोवर्धन के परिक्रमा के फल भेटत। वएह ओहि सब राधा दामोदर प्रकट भेलथि। बोल श्री बांके बिहारी लाल की। गोपाल भट्ट गोस्वामी जे छलथि शालिग्राम के पत्थर के शालिग्राम भगवान के पूजा करैत करैत राधा रमण जी के प्रकट कऽ देलखिन। सबके देखलखिन जते भी गोस्वामी छलखिन सब सुंदर सुंदर वस्त्र अपना भगवान के पहिराबै छलथि, हुनका लेल वस्त्र आबै छलनि, लेकिन गोपाल भट्ट के लेल कोनो वस्त्र नहि, किया तऽ शालिग्राम कोनो वस्त्र नहि पहिरै छथिन। तऽ हुनका अफसोस भेल, ओह आइ जे हमरो रहितै भगवान, हमरो जे भगवान रहितै तऽ हमरो वस्त्र पहिराबै के मौका भेटतै। राइते में शालिग्राम भगवान से श्री राधा रमन प्रकट भऽ गेलखिन। अखनो जे राधा रमन के अहाँ दर्शन करबै यदि एहन मौका भेटत तऽ पीछे से देखबै जेनाकि शालिग्राम तत्काल चल छलखिन पीछे से नहीं आबि गेल छथिन तत्काल। बोल श्री बाजे लाल की जय। रघुनाथ दास जी छलखिन से राधा कुंड में एक दोना छाछ पी कऽ रहै छलखिन भरि दिन, जीवन भरि जे छलै सिर्फ एक दोना छाछ पीबै छलखिन आ हुनका राधा कृष्ण के एकटा विग्रह देलखिन। चैतन्य महाप्रभु हुनके पूजा पाठ दर्शन करैत रहै छलै। तऽ वएह छठ गोस्वामी के कारण से अपन वृंदावन धाम छथि, तऽ हिनका केना बिसरि दियै। तो उपरंत कहै छथिन चलू वृंदावन धाम के महत्व छै, सब केओ चलू। आइ वृंदावन धाम आबि गेला धाम भैया, ई कथा कनि ज्यादा टाइम तक हैत, ध्यान राखब। भाई सब केओ बैलगाड़ी पर ठेला गाड़ी पर अपन अपन सामान सब लेलथि और वृंदावन धाम के यात्रा शुरू केलखिन हन। बोल श्री वृंदावन धाम की जय। लेकिन वृंदावन धाम जे एलखिन, गोपाष्टमी भेलनि, कृष्ण बलराम गैया चरेनाइ शुरू केलखिन, लेकिन गैया चराबै लए तऽ गेलखिन, देखै छथिन एकटा बछड़ा के रूप में श्री मामा जी के द्वारा हंस के द्वारा भेजल गेल वत्सासुर नाम के राक्षस एकटा बछड़ा बनि गेलै। बछड़ा के रूप में आबि कऽ आ ओहिमे मिल गेलै, जते भी गाय बछड़ा छलनि ओहिमे मिल गेलै। कन्हैया जी बुझि गेलै बदमाश ई मामे के काज छी, मामा श्री भेजलथि हन कि हमर जते भी बछड़ा अछि ओकरा मारै लए, उदंडपन दिखाबै लए। पीछे से गेलथि, पैर पकड़लथि वत्सासुर के, यूं घुमा कऽ श्री गोविंदाय नमो नमः कऽ देलखिन। नित्य प्रति कन्हैया के काजे छलनि गौ सेवा केनाइ आ गौ को लऽ कऽ एनाइ। फेर किछु दिन के बाद एलथि एकटा बाकासुर। बाकासुर जे छलै से बगुला के रूप धारण कऽ के आबि गेलै। वाह की बात छियै, 56 भोग। जय जय श्री राधे श्याम। देखै छियै जते भी ननकिनमा सब अछि सबके हरे कृष्ण महामंत्र आबि गेलै, सबके मंत्र आबि गेलै। सब मन दू दू घंटा भोर के आबि कऽ हमरा कीर्तन में साथ दैया। सब ननकिनमा सबके मंत्र आबि गेलै। आ सब खुशी के गप ई छै जे ई दूगो बहिन तऽ छलै तऽ वैष्णवो भऽ गेलै काल्हि खुना। ओ एकटा आरती आ एकटा की नाम छै बुच्ची, सरस्वती। राधा रानी के आशीर्वाद सब नीक गप। यदि बच्चे से सिखायल जाय बच्चा के तऽ नीक गप। पुछलियै जाउ मम्मी से पहिले पूछि लियौ गो, मैया जे कहथिन तखने टा पूछे लए गेलखिन। मैया कहलखिन हँ भऽ जाओ। नीक गप। माता के सौभाग्य हुनका मुख से निकललनि आ ई बच्चो के बच्चो के सौभाग्य जे मैया से गेलखिन पूछे लए, एक बेर में चंदन कऽ देलकै, भऽ गेलखिन। राधे राधे। आब दादी माँ के आ दादाजी के हालत खराब, हमर नातिन के। जय जय श्री राधे। एगो काकी नहि एलखिन हन, काकी नहि एलखिन हन बियाह। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। बोल श्री बाजे बिहारी लाल की जय। की होइ छै जे सुंदर से कथा सुनै छथिन ने, हुनकर इंतजार रहै छै मैया कखन एथिन कखन एथिन, तऽ खुशी भेटै छै। अहूँ सबके इंतजार रहै छै, अहूँ सब बहुत सुंदर से कथा सुनै छी, लेकिन ओ मैया किया नहि एलखिन हन एखन तक, ताहि दुआरे कनि कनि फोन लगा दियन। जय जय श्री राधे। धीरे धीरे आय बकासुर एलखिन हन बोगला के रूप में, बोगला के रूप में जे एलखिन हन तऽ आय बोगला के जे नमहर नमहर चोंच होइया तऽ चाहे छथि कन्हैया के हम मुँहे में लऽ ली, निगलिए जाय। तऽ कन्हैया कहलखिन अच्छा ठीक छै, सब पूरा कऽ दै छी अहाँके। कन्हैया अपन शरीर के सूक्ष्म बना लेलथि और हुनका मुख में प्रवेश कऽ गेलथि। जो ही मुख में प्रवेश केलथि कि बोगला चाहलथि कि कन्हैया तऽ पकड़ा गेल, आब हम एतऽ से भागी आ मथुरा के तरफ भागी, मथुरा पहुंची कंस लग, कंस तऽ आइ हमरा बड़ा शाबाशी करत। कन्हैया कहलखिन रुकऽ, जेना कि पंख उठेलखिन हन कि चट सिंह अपन शरीर एते विशाल कऽ लेलखिन, कन्हैया अपन शरीर से विशाल केलखिन हन कि हुनकर गला एकदम से फटनाइ शुरू भऽ गेलै हन, जलन एनाइ शुरू भऽ गेलै हन। चट सिंह मुँह से उगेल देलखिन आ जहाँ कि कन्हैया के मुँह से उगेलखिन हन कि कन्हैया के चोंच मारनाइ शुरू केलखिन। हुनका चोंच मारने से की हेतै तऽ कनि तऽ पहिले आनंद से खेल खेललथि, खेल जे खेल लेलथि सीधा चोंच पर चोंच हाथ देलखिन आ दुनू उखाड़ि कऽ फेंक देलखिन। जय जय श्री राधे भैया आबि गेलथि। पैर धोय लए गेलथि, आबि गेलथि। देखियौ भक्त के भगवानो के इंतजार रहै छै भक्त के, जे हमर भक्त कखन एता। जय जय श्री राधे। आइ फेर धीरे धीरे कन्हैया फेर से घर पर एलथि हन सब गोप संगे, तऽ कहै छथिन अरे मैया ई कन्हैया जे छै से एकटा बोगला के मुँहे में घुसि गेल छलै, निकलि गेल छलै, लेकिन कनिये काल के बाद बोगला जे छै मुँह से निकालि देलकै आ ओकरा कन्हैया के मारऽ लगलै। तऽ कन्हैया की केलखिन, दुनू हाथ से दुनू चोंच के उखाड़ि देलखिन आ दुनू तरफ फेंक देलखिन। जय जय श्री राधे गोविंदाय नमो नमः कऽ देलखिन। घर पर भैया के कोनो विश्वास होय से एक रति के कन्हैया हमर 6 साल के कन्हैया आ बोगला मारि देतै और बछड़ा मारि देतै, किनको विश्वास नहि भेल। सब उत्सव में गेलथि, आनंद कऽ रहल छथि। आइ अघासुर, अघासुर के जे राक्षस अछि, अघासुर के नाम के राक्षस अजगर बनि के अजगर छलै। अघासुर अजगर के रूप में एलथि हन आ रोड पर की केलखिन, बहुत पैघ एहि भाग से ओहि भाग एकटा पुल बना देलखिन। सब गाय बछड़ा चराबैत देखै छै, अरे बाबा ई गाँव में ई की नवका पुल बनि गेलै, ई पुल नहि छियौ, ई गुफा छियौ। एकटा कहलखिन, एकटा कहै छथिन गोप, एकटा मित्र कहै छथिन अरे ई तऽ नया नया माहौल बनले हन, नया नया अपना गाँव में पुल बनि गेल हन, ई अपना गाँव में नया पुल बनले, एक पुल पर चलू। तऽ केओ कहै छै नहि नहि ई पुल नहि छियौ, ई गुफा छियै, गुफा में बंद भऽ जेबह। तेसर मित्र कहै छै, कहै छथिन नहि नहि ई गुफो नहि छियौ, ई हमरा लगैए अजगर साँप छियौ, अपन मुँह बबने छौ से अपने से ओहिमे जायब आ खा लेतौ। चारिम मित्र कहलकै रौ बता, ओ अजगर रहे या धजगर रहे, हमर कन्हैया जे छै ने केहनो केहनो अजगर के ने चखना चूर कऽ देथिन, चले चल सब केओ। केओ जाइ छलथि, केओ नहि जाइ छलथि, लेकिन अंतिम में सब चलि गेलथि। आब जहाँ की सब गेलथि ओहिमे मुँह में घुसलथि, अजगर अपन मुँह बंद कऽ देलखिन। अपन जे मुँह बंद कऽ देलखिन, अपन मुंह बंद कऽ देलखिन। मुंह बंद कऽ कऽ आ चलनाइ अपन चाल शुरू केलखिन मथुरा के तरफ। जहाँ की मथुरा के तरफ गेलखिन, मुंह जे बंद केला पर की भेलै, सबटा सांस रुकनाइ बंद भऽ गेलनि, हवा नहि अंदर जाइ छलै। जते भी गोप कुमार छलखिन सबके सांस बंद भऽ लगलनि, सब त्राहि गोविंद त्राहि गोविंद केनाइ शुरू कलखिन। हे गोविंद अहीं आब हमर रखवाली छी, कन्हैया बचा ने, किया मुँह ताकै छौ। कन्हैया की केलथि, अपन शरीर के एकदम से आगि की तरह गरम कऽ लेलथि। जो ही आगि की तरफ गरम केलथि, हुनकर मुँह जे छनि गरम से फूसि गेलनि अजगर के और फटाफट सब निकललथि, केओ बेहोश केओ किछु। आइ अजगर सोचलक सब तऽ निकलि गेल, आइ कन्हैया के अकेले लऽ के चलि जाइ छी। जहाँ की आगे फेर कन्हैया के आगे लऽ के बढ़लथि, कन्हैया की गेलथि अपन खूब पैघ विशाल शरीर के लेलथि कि मुँहे फाड़ि देलथि। गोविंदा नमो नमः, जय जय श्री राधे। आइ गोविन्दाय नमो नमः सबके करैत आबै छथिन। सुनियौ आब ब्रह्मा जी के केना मोह दूर केलखिन हन। जय जय श्री राधे श्याम श्री निताय गौर हरि बोल। बाजे जेबै अपने एहिमे चलि जायब। बजियौ। बड़ा सुंदर लीला छै, कनि ध्यान से सुनियौ। ब्रह्मा जी के केना मोह नाश भेलै, ब्रह्मो जी के लगलनि। ब्रह्मो जी कृष्ण के लीला नहि समझ पेलखिन कि नटखट जे छै से भगवान संग परम पिता परमेश्वर हमर पिता छथि। ब्रह्मो जी नहि बुझलखिन, हम अहाँ पतित जीव छी, पापी मनुष्य छी, तऽ हम अहाँ की बुझबै। जय जय श्री राधे। आय कन्हैया सब केओ मित्र संगे यमुना किनार पर एलथि हन, अपन गाय बछड़ा के खोलि देलखिन, खुले आम दऽ देलखिन जे खो, जे खाय के छो खो, जे चढ़े के छो देखो चढ़। आ सब केओ मिलकऽ यमुना किनार पर चारू तरफ बैस गेलखिन आ कन्हैया बीच में बैस गेलखिन। सब केओ अपन अपन टिफिन बॉक्स निकालै छथि, अपन अपन कलौ जे छलै निकालै छथि, कन्हैयो निकाललक, सब केओ निकाललथि। सब एक दोसर के तू की अनलह, तू की अनलह, तू की अनलह, एक दोसर के दै छलथि। वएह में एकटा विप्र मंगल कऽ कऽ गोप कुमार छलथि, मित्र छलथि, ओ घर पर खट्टी छाँछ अनने छलथि, खट्टी छाँछ से अनने छलथि। तऽ हुनका की भेलनि, हुनका भेलनि ई छाँछ जे छलै से कन्हैया के हम केना पियाब, ई छाँछ जे छै से हम कन्हैया के केना पियाब, खट्टा छै, बासी छै। एते प्रेम छलनि तऽ बेचा पकड़ घुमि गेलथि आ जते भरि गिलास मे छलै छाँछ अपना मुँह मे घटकऽ लगलथि। जहाँ कि कन्हैया देखलथि, कन्हैया देखलथि कि दौड़ कऽ एलथि और ऑलमोस्ट सबटा तऽ पीबिए गेल छलखिन। जे जे मुँह मे छलनि गुप्चा बनल छलनि, जहाँ कि कन्हैया गेलथि मुँह मे मुँह लगेलथि, हुनका गुप्चा पर मरलखिन। जे भी मुँह मे छलनि छाछ सबटा हुनका मुँह मे गेलनि आ कनि मनि जे देह पर उमर आमर खसि पड़लै तऽ जी से चटनाइ शुरू कऽ देलथि। ऊपर से ब्रह्मा जी जे देखलखिन हुनकर मन दिमाग जे छलनि घबरा गेलनि, भैया ई की भऽ रहल छै, आइ तक तऽ सुनने छलियै से कृष्ण भगवान छियै, तऽ ई कथी के भगवान, एहिठो काट नहि बुझै छथिन, एहिठो काट नहि बुझै छियै, केना गुप्ता पर मारि देलखिन, मुँहक साँस लऽ कऽ खा गेलखिन आ खसि जे पड़लै छाँसक एते भूखल, भगवान के छाँसे भूखल हेथिन, खट्टा भात बसिया छाँस कऽ तऽ जे भी देह पर खसलै ओहो उठा लेलखिन, चटि लेलखिन। हद छनि, ओकर जरूर परीक्षा लेब हम, ई कन्हैया के हम जरूर परीक्षा लेब। परीक्षा लै छथि, जते भी बछड़ा छलखिन गाय छलखिन, ब्रह्मा जी एलथि, सब गाय बछड़ा के गुप्त कऽ लेलथि, गुप्त कऽ देलखिन, चुरा लेलथि, जाके कतहु राखि लेलथि। ओहिके बाद एहिठिना जे जते गोप मित्र छलनि कन्हैया के, सब कन्हैया देखै छथिन गाय बछड़ा कतहु दिखै नहि यऽ, की करब। आइ कन्हैया कहै छथिन अहाँ सब मित्र बैस कऽ खाओ, हम यूं गेल रहौं आ यूं लऽ कऽ गाय सबके बछड़ा सबके लऽ कऽ आबि गेलहुँ। एक हाथ में दही भात के कौर आ एक हाथ में अपन बांसुरी और अपन धोती के सरियाबैत, धोती के सरियाबैत बांसुरी हाथ में रखने आ एकटा कौर में दही भात मुँह में लैत आ भागै छथि। आइ बहुत दूर घुमलथि हन, देखै छथि कि अरे वाह गाय बछड़ा केओ नहि छथि, बुझि गेलथि ओ ब्रह्मा जी के करतूत छियै, बदमाशा ठीक छै, रुकऽ ई बदमाशा के किछु ने किछु तऽ सजा भेटबे करतै ब्रह्मा जी के। आइ कन्हैया जी गेलथि, ठीक छै हम मित्र के कहबै से सब गाय चरै छौ बड़ नीक, तू सब खो पी, हमे देखल जेतै। हँ बाबू, आइ जे एलथि हन अपन मित्र के देखै लए तऽ मित्रो नहि छनि, और ध्यान से देखै छै तऽ इहो ब्रह्मे जी के काज छी, ब्रह्मे के काज छै, ठीक छै। स्वयं कृष्ण की केलथि, जते जते गोप छलखिन, जते जते टा हुनकर मित्र छलनि, जेहन कपड़ा पहिने, जेहन चालि ढंग, सब गोप में आबि गेलथि, सब मित्र बनि गेलथि। अपन एकटा श्री कृष्ण जे छलथि कन कन में तऽ समायले छथिन, सब गोप में बनि गेलै, सब मित्र बनि गेलखिन। ताहिके संगमे जबकि भी गाय बछड़ा छलै, सब गाय बछड़ा जे छै से सुन्दर सुन्दर रूप, जेहने गाय छलखिन ओहने गाय बनि गेलखिन अपना अंगसँ अंशसँ, जेहने बछड़ा जेहन रस्सी बान्हल ओहने ओहने गाय बछड़ा बनि गेलखिन। कृष्ण अपन शरीर के अपन अंश के ओते भाग में बांटि देलखिन। ओते भाग में जे बांटि देलखिन हन, घर पर एलथि हन। घर पर जे आबै छथिन दोसर दिन के अपेक्षा देखै छथिन कि हर मैया के अपन बछड़ा संगे, अपन गाय संगे, अपन बच्चा संगे कनि ज्यादा ही प्रेम भऽ गेलै। ई की बात, ई की बात कि आइ सब कुछ ज्यादा प्रेम भऽ गेलै। बलराम जी देखै छथि 2 दिन 4 दिन 10 दिन 2 महीना देखले कि हमर कन्हैया से ज्यादा अपन अपन बच्चा के प्रेम करऽ लागल। ई वृंदावन में ई की भऽ रहल अछि? हमर कन्हैया से कम प्रेम, अपन अपन बच्चा से ज्यादा प्रेम, अपन गाओ बछड़ा से ज्यादा प्रेम। अरे बाबा किछु क्या देखिए। आइ बलराम जी सेहो एलखिन हन संग में गाय के चराबै लए, बछड़ा के चराबै लए। बलराम जी सोचै छथि, एकटा पहाड़ पर बैस कऽ इएह सोचि रहल छथि, आखिर की बात छियै से हर गाय जे छै अपन अपन बछड़ा के ज्यादा प्रेम करैया, आ हर मैया से जे छथिन वृंदावन में अपन गायो को, बछड़ो को, अपन बेटो को बहुत प्रेम करै छै। की बात छै? कनि हम ध्यान देखिए। जेना कि ध्यान देलथि हन, देखलथि हन तऽ सबटा तऽ हमर कृष्णे कृष्ण छै। ई की बात? कृष्ण के एलखिन कहै लए, कृष्ण ई की बात हमरा से छुपा लेलहुँ? गाँव भैया से छुपा लै छियै सब बात? हाँ गाँव से ना तऽ छुपा लेबै। जे काज अहाँ एलियो है काज तऽ हमरो अवतार भेलै ने, तऽ हमरे से छुपा लेबै। कहै छी कहू, जल्दी कहू। एहन भेलै, ब्रह्माजी एना एना केलखिन हन, ब्रह्माजी के करतूत छलनि। लेकिन कृष्णा जल्दी जाके अहाँ अनियौ, किछु दिन से और बीत जेतै ततेमे तऽ हुनकर सबके आयुए बीत जेतै। एहन बात ताहि दुआरे आइ सुखदेव जी महाराज जे छथिन परीक्षित के कहि रहल छथिन जे 5 वर्ष में छलनि, ओ 6म वर्ष में जाकऽ ई केलखिन हन। 1 साल बीत रहल छै इएह बच्चा पर। भगवान के देवता के हिसाब से, देवता के हिसाब से समय सारणी चेंज होइ छै। अपना सबके 12 महीना जे होइ छै, 12 महीना हुनका सबके किछु एक दिन होइ छै, 12 वर्ष। आइ कहलथि बलराम जी कृष्ण किछु तो करियौ आप, नहीं तो हुनका सबके उमरे खत्म भऽ जेतै। ई बात छै, तहन तऽ करऽ पड़तै किछु। आइ कन्हैया जे छथि, आइ कन्हैया ब्रह्मलोक जाइ छथि। ब्रह्मलोक जाकऽ सुन्दर से ब्रह्मा जी के रूप बना लै छथि। ब्रह्मा जी के रूप बना कऽ, ब्रह्मा जी के रूप बना कऽ ब्रह्मा जी के द्वारपाल के कहै छथिन, कहै छथिन ब्रह्मा जी के द्वारपाल के कहै छथिन, सुनू मार्केट में ना बहुत सारा ब्रह्मा जी घूमे छथि आइ काल्हि, नकली ब्रह्मा जी। हम अहाँके ओरिजिनल ब्रह्मा जी छी, याद राखब, नीक जेना पहचान लिअ। ई डुप्लीकेट ब्रह्मा जी जे छथि से आबि आबि कऽ सुनै छियै कि घरे घरे घुसल जाइ छथि, तऽ हम जाइ छी कनि आराम करै लए, आ डुप्लीकेट ब्रह्मा जे एता तऽ हुनका नहि आबऽ देब। तऽ कहै छथिन हँ महाराज ठीक, नहि आबऽ देबै हम। कहलखिन नहि आबऽ देबै। नहि आबऽ देबै। ब्रह्मा कृष्ण भगवान जे छलथि ब्रह्मा जी के रूप में मस्त में जाके अपन आसन पर सिंहासन पर आराम करै छथि। ओरिजिनल ब्रह्मा जी से छलथि से एलथि तऽ द्वारपाल के अंदरे नहि जा दै छलखिन, अंदरे नहि जा दै छलखिन। कृष्णा कहलखिन ओ ब्रह्मा जी अहाँ कहलियै कि बड़ होशियार, कते संगे धोखेबाजी, पिता छी हम अहाँके, याद राखू। ब्रह्मा जी के जे द्वारपाल अंदरे नहीं जा देलकनि, तखन बाद में पता चलल ओ हम तो बहुत पैघ अपराध कर देलिए। ओ तो साक्षात परम पिता परमेश्वर जिनका हम ग्वाल बाल बुझलिए, जूठन खाय वाला बुझलिए, ओ तो साक्षात परम पिता परमेश्वर छलखिन। आइ कन्हैया जी के, कन्हैया जी एलथि हन अपन वृंदावन, ब्रह्मा जी के माथा दऽ कऽ, ज्ञान दऽ कऽ, हुनकर घमंड घमंड के तोड़ि कऽ वृंदावन आबि गेलथि। और ब्रह्मा जी दौड़ दौड़ दौड़ल दौड़ल एलथि हन वृंदावन। वृंदावन आबि कऽ ब्रह्मा जी के 30 श्लोक में प्रार्थना केलथि, हे जगत पिता, हमर कुबुद्धि देखू, हमर बुद्धि जे अछि भ्रष्ट भऽ गेल अछि, अहाँके हम परीक्षा लै लए चललहुँ हन, अपन पिता के हम परीक्षा लै लए चललियै हन, बहुत दुर्भाग्य। लेकिन कन्हैया आइ मना नहि, माफ नहि केलखिन, माफ नहि केलखिन कन्हैया आइ, किछु नहि बजलखिन। किया तऽ कृष्णा के कहियो अहाँ गलती करबै, अपराध करबै तऽ माफ कऽ देता, लेकिन हुनकर वृंदावन वासी के जे अहाँ अपराध करबै, माफ नहि करता। कहियो माफ नहि करै छथिन। किया नहि माफ करै छथिन? किया तऽ हर वृंदावन वासी जे छथिन से राधा रानी के हृदय में विराजमान छथिन, राधा रानी के हृदय में विराजमान छथिन, और हुनकर बालक के, हुनकर हृदय के हम दुखा देबनि, ई तऽ भऽ नहि सकै छै। हेबाक नहि। बोल श्री बागे बिहारी लाल की जय। श्री ब्रह्मा जी एतऽ से निकलि गेलथि हन और तपस्या केनाइ शुरू केलथि हन। 10,000 वर्ष तक तपस्या केलथि हन भगवान के, कृष्ण के माफी मांगे के लेल, कोनो सुनवाई नहि, कोनो सुनवाई नहि। फेर धीरे धीरे कन्हैया सब अपन उत्सव मनाबै छलथि। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। ब्रह्मा जी कहै छथिन, अहो भाग्य महो भाग्यम नंद गोप ब्रजो कसाम यन मित्रम परमानंदम पूर्ण ब्रह्म सनातनम। अहाँ नंद आदि सभी सब ब्रजवासी के कते परम सौभाग्यशाली छथिन, कते परम सौभाग्य छनि। लेकिन हम जे छी कते कीचड़ के समान छी, अहाँके लीला के नहीं समझ पेलहुँ। तखन 30 श्लोक में हुनका से माफी मंगलथि, लेकिन कन्हैया माफ नहीं केलखिन। तऽ जाके 10,000 वर्ष तक, कई वर्ष तक तपस्या करैत रहलथि, तपस्या करैत रहलथि कि कन्हैया हमरा माफी दऽ देता, लेकिन कोनो माफी नहि। किछु संत कहै छथिन, श्री हरिदास ठाकुर जी जे छथिन से स्वयं ब्रह्मा जी के अवतार छथिन और पतित कुल में जन्म लऽ कऽ राधा माधव के भक्ति करै छथि। बहुत नीच घर में जन्म लेलथि हन, आ ओहिके बावजूद राधा माधव के हरे कृष्ण महामंत्र के कीर्तन करै छथि। बोल श्री बागे बिहारी लाल की जय, बोल श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। आइ कन्हैया जे छथि गोपाष्टमी के बाद कन्हैया जाइ छथिन तालवन। एकटा मित्र कहै छनि, श्री दामा कहै छथिन, कन्हैया एहिठाम नजदीके में एकटा तालवन छै, बड़ा फेमस छै, ओहिमे ताल फल जे होइ छै, ताल वाला फल से खसै छै आ बड़ा आनंद आबै छै खाय में। लेकिन एकेटा गड़बड़ छै, धेनुकासुर नाम के गधा एकटा रहै छै, बड़ा बदमाश छै। ककरो फल नहि खा दै छियै, अपने रहै छियै, असगरे खाइ छियै। एकटा मित्र कहै छै, जतऽ हमर कन्हैया कृष्ण बलराम छथिन ओहिठुना हमरा फल नहि खा देतै, चलऽ सब केओ। आ सब तैयार भेलथि आ मस्त आनंद से जा रहल छथि। गेलथि हन तालवन। कन्हैया की केलखिन, जाइते देरी गाछ के, तारक गाछ के हिलेनाइ शुरू केलखिन। तारक गाछ हमरा हम के हिलतै से कन्हैया जाइते देरी हिला देलखिन, भरभरा के खसलनि। उम्हर बलराम एक हाथे हिलेनाइ शुरू केलथि, उम्हर उम्हर एक मुठ्ठा एक मुट्ठी के मारने जाइ छलखिन, सबटा फल थल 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 खसल जाइ छलै। तारा गाछ को हमरा पत्तो नहि हिला देबै जे कन्हैया बलराम बलराम हिला हिले नहि गेलखिन, हिले नहि गेल, उंगली मारने गेलखिन, हिलल गेलै, सबटा फल खसल गेलै। धेनुकासुर गधा जे छलै बड़ा तेजी से एलथि हन, आ तेजी से आबि कऽ बलरामे तरफ एलथि हन। बलराम तरफ एहि दुआरे एलथि, ओहियो पीछे राज छै, किया तऽ धेनुकासुर जे छै से प्रहलाद जी महाराज के, राजा बलि के वंश महक छियै। भगवान कृष्ण जे छलखिन, नरसिंह भगवान नारायण, प्रहलाद जी के कहने छलखिन तोरा वंश में आब ककरो हम मारबै नहि। तऽ ताहि दुआरे आइ बलराम जी के इशारा केलखिन हन, अहीं सम्भालू। तऽ बलराम जी धेनुकासुर के, धेनुकासुर संगे तऽ पहिले खेल खेललथि, उम्हर से दौड़ कऽ आबैत उम्हर घुमि जाय, उम्हर से आबैत घुमि के उम्हर भऽ जाय। बाद में बड़ी काल गेलै गेम, सब फल फूल खाइत खाइत मन भरि गेलै। कहलखिन बलराम जी आब चलल जा, चलल जा, कहाँ चलल जा। पकड़ले धेनुकासुर के गधा के दुनू पैर आ खूब नचा कऽ ए ऊपर फेकलथि कि जते तो तार मन तो होइते या तालक गाछ, तारक गाछ, ओहियो से ऊपर फेकलथि आ धराम सिंह खसलथि नीचा। श्री गोविंदाय नमो नमः स्वाहा भऽ गेलखिन। जय जय श्री राधे श्याम, श्री निताय गौर हरि बोल। आब सुनियौ भैया, कलिया मर्दन लीला केना होइ छै। काली दाह पर हमहूँ जे परिक्रमा करै छलहुँ तऽ हमरो मनमे कनिक आबि जाइ छलै कहियो काल, यमुना जी कतऽ छथिन, कालीदाह कतऽ छथिन, केना कृष्ण गाछ पर से कूदल हेथिन, समझ नहि आबै छलै। लेकिन अखन जे ई 10 दिन 15 दिन का पहिले 20 दिन का वीडियो देखलहुँ हन, पता चलि गेल, अपन औकाति थमि गेल। हँ भैया, यमुना जी छथिन, आयल हेथिन। तखन तऽ धीरे धीरे यमुना जी अपन साइड भेल जाइ छथिन। कहल जाइ छै से पहिले यमुना मैया हर 3 साल पर माँ के बिहारी के दर्शन करे लए आबै छलखिन। घर घर में यमुना रहै छलखिन। जेना अपना सब बाढ़ि आबै छै तऽ की करै छियै, अपना सब घबरा जाइ छियै, आब केना खायब, केना ई करब, केना रहब। लेकिन वृंदावन में जे यमुना जी आबै छथिन, सबके घरे घरे आरती करै छथि, सबके खुशी मनाबै छथि कि आइ हमर घर शुद्ध भऽ गेल। जते काल तक यमुना जी में जल में पैर रखने रहब, आइ पाप खत्म भऽ जायत, खत्म भऽ जायत, पाप कटल जायत। सब खुशी मनाबै छथिन। अपना सब की करै छियै, धोत जरला कहिया जेतै ई बाढ़ि, अनेक तरह के शब्द अपशब्दो कहै छियै। जय जय श्री राधे। बहुत तरह के वृंदावन धाम में इएह छै। तऽ पहिले हर 3 साल पर आबै छलखिन बाँके बिहारी के दर्शन करै लेल, लेकिन जनसंख्या जे बढ़ल गेलै हन, घर दुआरि जे बढ़ल गेलै, तऽ यमुना मैया के मैया छथिन, दया आबि गेलनि। आब 10 साल 11 साल पर आबै छथिन। इएह 11 साल 12 साल छलनि, मैया फेर से एलखिन हन अपन पतिदेव, अपन स्वामी श्री नारायण बाँके बिहारी के दर्शन करै लए चौखट तक पहुँच गेलखिन। हर जगह जल जल यमुना मैया। बोल श्री बाँके बिहारी लाल की जय। ओतैये सबटा लीला छियनि कन्हैया के, सबटा लीला हम अहाँ नहि बुझबै। हम अहाँ पापी मनुष्य, पतित इंसान, झूठ बाजै छी दिनमे 100, मंत्र जपै कालमे गप करऽ लागै छी, कथा श्रवण करै कालमे पता नहि क्यों नहि ओखने प्रसादी लऽ कऽ आबि जाइ छनि। प्रसादी एक भैया आनै छथिन, देखनाइ सबके होइ छनि। जय जय श्री राधे। नीक गप, आनंद उठाउ। आइ कालीदाह पर सब गोप कुमार गेंद खेल रहल छलथि, उत्सव मजा मस्ती एकदम से धूम मचा रहल छलथि, राधे राधे कऽ रहल छलथि। तऽ कन्हैया जे छलखिन से नहि बुझि कऽ ओ जे गेंद छलै श्री दामा के छलनि, कहै छलखिन जे यमुना जल में कलिया जे आबि गेल हन, कालिया नाग, ओहिसँ हमर गाय बछड़ा एक बार प्राणांत भऽ गेल छलै। कृष्ण कन्हैया अपन योग माया, अपन शक्ति से सब गाय बछड़ा के जीवित कऽ देने छलखिन। कहलखिन कते दिन आज कहियो देखा भऽ जायत तखन दिक्कत भऽ जायत, तऽ ई कलिया नाग कतऽ से भगायल जायत। ठीक छै, भगायल जाय। लीला केनाइ शुरू केलथि। कन्हैया की केलथि? अपन गेंद के फेंक देलथि जोरसँ, आ गेंद किनकर? श्रीदामा के। श्रीदामा के एक नंबर बदमाश, एक नंबर जिद्दी, एक नंबर हठी। ओ की रहथिन हठी? ओ बदमाश की रहथिन? कन्हैया से ज्यादा बदमाश। कन्हैया स्वयं जाके ओकरा मुंह में बैस गेलखिन। ओ श्रीदामा कहै छलखिन, आब गेंद लेबो तऽ वएह गेंद। कन्हैया कहै छै, अरे भाई, हम तोरा एहिके बदला मे दूटा गेंद दऽ देबो। कहल ना, गेंद लेबो तऽ इहा टा लेबो। कन्हैया कहै छै कि नवका गेंद 5टा आनि देबो। श्रीदामा ना, लेबो तऽ इहा लेबो। यमुना जी मे गेलहुँ हन आ तू आनि कऽ दे। आब हाहाकार भऽ गेल। आब यमुना जी कृष्णा के, कन्हैया के गुस्सा एलनि। गुस्सा की हेतनि, लीला करै छलखिन। कहलखिन रुका, चट छिन ओहिना बड़क गाछ छैहे एखनो, चढ़लथि आ छलांग मारि देलखिन। छलांग मारिते देरी पानि तऽ थर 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 कपनाइ शुरू भए गेल एकदम से। चल के आयल? कालिया नाग जे छलै सुतल छलै विसिन भऽ कऽ। अहीं सब अपने सब जेना विसिन जखन सुतै छियै, कथो मे सुति रहै छियै, तऽ घर पर तऽ बाते किछु छै। खूब नींद में सुतल छलथि कि पानि के जे झलझलाहट भेलै, तऽ जखन बीच बीच में जे हम हरे कृष्ण हरे कृष्ण करै छियै, तऽ अहूँ सब बाबा सुति रहल छलियै, नींद में पड़ि गेल छलियै, सबके आँखि जे खुजि जाइ छै, तऽ ओनाहिये पानि के जे झलझलाहट भेलै तऽ कलिया नाग की आबि गेल हन हमरा तंग करै लए? देखै छथि ओहियोमे नन्ना सा कनिए टा कऽ 6-7 साल के बच्चा। ओ बाबा, 6-7 साल के बच्चा कते हिम्मत कि हमरा नींद खोलि देत। एलै बच्चा, तोरा डर नहि होइ छौ? हमरा नींद खोले लए एलहन? हमरा राज्यमे केओ जीवैया? तू एलहन मनुष्य एहि का। ओ सब बात की बात छै, तू रह सुत, जे करना से कर, हमरा गेंद दऽ दे। कहै गेंद नहि एलहुँ हन। हम कहलियै, भैया, हम तऽ गेंद लेबे करबो। कन्हैया हठी, श्रीदामा हठी, तऽ कन्हैया दू बेर हठी, लबो गेंद आई तऽ श्रीदामा के गप छै। कहै छथिन, तू नहि बात मनबा? कलिया नाग कहै छै, तू बात नहि मनबा? न, नहि मनबो। कलिया नाग की केलथि? अपन नाग फाँस कऽ देलथि कृष्णा के। ओहि एतबे काल मे वृंदावन धाम में जे छै बड़ा अपशकुन सब दिखऽ लगलै, हाहाकार भऽ गेलै। कन्हैया श्रीदामा के वजह से गेंद आने के चक्कर में यमुना जी में घुसि गेलखिन। ओ तऽ भगवान के लाख लाख शुक्रिया छलै कि द्वापर युग में भेलै, नहि तऽ आइ युग में जे भेल रहितै तऽ श्रीदामा के हालत जे खराब अहाँ सबके नहि रहितियै से किए देखने। श्रीदामा के आइ की हालत खराब होता बेचारा के। लेकिन ओहि युग में छलै द्वापर युग में तऽ केओ किछु नहि कहलखिन। कनि मनि तमसेलखिन भैया सब, ओहिके बाद छोड़ि देलखिन, ठीक छै। एम्हर तऽ यशोदा मैया कहलखिन, आब तऽ काली दा के शरण में हमर बेटा गेल, आब तऽ बचत नहि। ऊपर से कनि के पहिने झलझलाहट में देखै छलखिन कि हमर बेटा के दाँत फंस बन्हने या। अरे बाप रे बाप, तऽ कहै छलखिन, हमर बेटा तऽ मरबे करत तऽ हमहूँ मरब। ओ नंद बाबा कूदे लए तैयार। बलराम जी मजा से आनंद से उत्सव देख रहल छथि। हमर घुमि कऽ हँसि लै छलथि, देखियौ कन्हैया के लीला, कते बदमाशी, हमरा सर पर सबटा दऽ देलथि और ओते आदमी के हम सम्हारै छी आ अपने कन्हैया लीला कऽ रहल छथि, कालिया नाग संगे खेल खेल रहे छथि। आ इधर सब बुढ़िया सबके, मैया सबके हमरा सम्हालऽ पड़ैया। केओ कानै छै, केओ कूदैया, केओ किछु करैया, केओ गाछ पर चढ़ि कऽ कूदत, हद छै। फेर हमारा माध्यम हँसियो लै छलथि। आइ आइ कन्हैया के नाग के बड़ा युद्ध भेनाइ शुरू भेलै हन। नाग के, कालिया नाग के 101 फन छलै। दोसर फन से कन्हैया पर डसै लग जाइ छलथि, कन्हैया एक लाइट मारै छलथि, ओ फन के चकना चूर, मुंह से खून का रेत बहनाइ शुरू। धीरे धीरे करैत करैत ऑलमोस्ट सबटा फन के मारनाइ अधमरू कहिए देलखिन। अधमरू जे कऽ देलखिन, एक एक लाइट चलाबै छलखिन, ओएह मे अधमरू भऽ जाइ छलै। करिया पर कते कमजोर छलै कृष्णा के सामने में, की भारी रहते, मजबूत रहते। उम्हर से देखलथि कलिया के स्वामिनी जे छलखिन पत्नी, ओ आबि कऽ दंडवत करै छथिन, हे सरकार, साक्षात अहाँ परम पिता परमेश्वर छियै, हमर स्वामी के माफ कऽ दियौ, ई बेकूफ अछि, एकरा ज्ञाने नहि छै। अहाँ तऽ परम पिता परमेश्वर छियै, देखियौ ई अनपढ़ के अहाँके कते पैघ गलती कऽ देलकै, कते पैघ अहाँके गलती कऽ देलकै हन। जय जय श्री राधे। पैघ गलती कर देलक, माफ कर दिया। हमरा तऽ अहाँ बनेनहिए छी, हमरा तऽ अहाँ जहर फैलेनहिए छी, तऽ हमरा पर किया तमसाइ छी? अहाँ तऽ खुदे बनेने छियै, जहर देने छियै, तऽ अहाँ जे देनहिए छियै, एहिमे हमर की गलती छै? कहै छथिन, कालिया, तू एगो काज कर, एहिठुनासँ तू रमणक द्वीप चलि जो। कहै छथिन हे भगवान, हम जे रमणक द्वीप चलि जायब, अहाँके जे सवारी छथि गरुड़ जी, हमरा छोड़ता नहि। किया तऽ सुखदेव जी महाराज से परीक्षित महाराज पूछै छथिन, सुखदेव जी महाराज से परीक्षित महाराज पूछै छथिन तऽ किया गरुड़ जी ई कलिया दाह पर जे काली दाह छै एहिठुना नहि खाइ छलखिन, एहिठुना हुनका नहि दिक्कत करै छलखिन? बोलखिन नहि, एगो पीछे एकटा कहानी छै। कहानी ई छै, एहिठुना एहिठुना काली दाह पर जे छनि सौवरी ऋषि छलखिन, से गरुड़ जी के श्राप दऽ देने छलखिन, श्राप देने छलखिन एहि काली दाह पर जे तू एमा तऽ तोहर प्राणांत भऽ जेतौ। किया भऽ जेतौ प्राणांत? एहि दुआरे भऽ जेतौ प्राणांत किया तऽ ओ जे आबै छलखिन तऽ मछली सबके खा खा लै छलखिन। मछली सबके जे खा लै छलखिन, मछली सबके जे खा लै छलखिन तऽ मछली सब सौरी ऋषि सब प्रार्थना केलखिन, हे भगवान, मछली ई जे गरुड़ जी आबैया सबटा खा जाइए हमर बच्चा सबके। आय आशीर्वाद देलखिन, श्राप देलखिन गरुड़ जी के, यदि तू एतऽ एमा तऽ तोहर प्राणांत भऽ जेतौ। तऽ ताहि दुआरे तखन फेर सुखदेव जी से पूछै छथिन परीक्षित महाराज, ई कालिया नाग जे अछि बदमाश, से किया आबि गेल काली दामन? देख रहल छलथि कि हमर आराध्य, हमर वृंदावनवासी, वृंदावनवासी एहिठमा जल पीबै छथि यमुना जी के, ई कलिया बदमाशा किया आबि गेल एतऽ? गाओ बछड़ा के एक एक समय प्राणांत कऽ देने छलथि, जहर पानि मे, जल मे जहर पिला कऽ। बदमाशा के आओर कतौ जगह नहि छलै? कहलखिन हँ छलै जगह। सुखदेव जी महाराज कहै छथिन राजन छलै जगह रमणक द्वीप। लेकिन रमणक द्वीप में की भेलै तऽ सब ब्रह्मा जी के द्वारा रचना बनायल छै। तऽ ब्रह्मा जी के गरुड़ जी कहलखिन हन, भाई हमर भोजन तऽ हेबाक चाही किछु। तऽ गरुड़ जी साँप मछली इएह सब खाइ छथिन। आइ साँपके जे छलै, हर साँप अपना अपना परिवार से एक एकटा हत्या करैके लेल, बलि दैके लेल जाइ छलखिन। लेकिन ई जे कालिया नाग छलै, ई की करै छलथि? ककरो नहि जा दै छलखिन, ककरो नहि जा दै छलखिन। आ ककरो नहि जा दैके संगमे आओर की करै छलथि? अपनो जहिया अपन घरक बारी एलनि तऽ ओतऽसँ भागि गेलथि, नहि एलथि, कालिदास चलि गेलथि। किया तऽ हुनका बुझल छलनि कालिदासमे गरुड़जी नहि एता। ताहिके दुआरे आइ कहि रहल छथिन भगवान, कालिया नाग कहि रहल छथिन, भगवान हम की करियै तऽ हमरा एना अहाँ कहब जाइ लए? कहै छथिन अहाँ जाउ रौनक दिन, गरुड़ जी अहाँके किछु नहि करता, किया तऽ अहाँके मस्तक पर हमर चरण पड़ि गेल हन, अहाँ वैष्णव बनि गेलहुँ हन, अहाँके आब गरुड़ जी किछु नहि करता, अहाँ चलि जाउ। आइ कालियानाग सब परिवार के लऽ कऽ अपन धाम रमणक द्वीप गेलथि हन। आ एहिठिना कन्हैया वएह सर्प कालिया नाग के कहलखिन, हम अहाँके स्वागत में हम अहाँके ऊपर तक पहुंचा दै छी। तऽ हुनका नाग फन पर कन्हैया डांस करैत, बांसुरी बजाबैत, था था थैया था था थैया करैत आनंद से एलखिन हन। जो कि देखलखिन हन यशोदा मैया, नंद बाबा, सबके मन प्रसन्न भऽ गेलनि, खुशहाल भऽ गेलै, ओहो हमर बेटा आबि गेल। आब ई सब होइत कहानी होइत होइत कथा होइत होइत कनि राति भऽ गेलै। लीला होइत होइत कनि राति भऽ गेलै। राति जे भऽ गेलै तऽ सब कन्हैया कहलखिन, सब आदमी यहाँ यमुना किनार पर सुति रहै छी। तऽ कहलखिन बड़ नीक, सुति रहू। ओतबे काल मे पूरा जंगल मे आगि लागि गेलै, धमाडल के प्रयोग भऽ गेलै। आगि जे लागि गेलै तऽ सब हाहाकार, सुबह 3 बजे 4 बजे उठलथि, हाहाकार केनाइ शुरू केलक, आब की करब, आब की करब। बलराम जी कहै छथिन, कन्हैया एहि दुआरे भेलै हन, अहाँ जो लीला करै लए नहि जैतियै तऽ केओ जंगलमे नहि रहितै, आइ आगि नहि लगितै, आ एहि के करब पड़त। छै दाऊ भैया, अहूँ हमरे फंसा दै छी, अहाँ किछु करबै से नहि। तऽ ना ना, ई तऽ अहीँके करऽ पड़त। कहलियनि ठीक छै, हमरे करऽ पड़तै तऽ हमही करबै। आइ कन्हैया कहै छथिन तऽ अहाँ किछु करियौ ने, एहिमे सहयोग दियौ। तऽ बलराम जी सहयोग दै छथिन, सबके कहै छथिन, हे मैया, हे बाबा, हे गोप, हे गोपी, सब केओ आँखि बंद कर लिया। आँखि जे बंद करबै ना तऽ भगवान आँखि बंद कऽ के नारायण नारायण करियौ तऽ ई सबटा अग्नि खत्म भऽ जायत, दावानल खत्म भऽ जायत। वएह भेल, उम्हर सब आँखि बंद केलथि, बलराम जी सबसँ आँखि बंद करबेलथि, राधे राधे नारायण नारायण केलथि। कृष्ण जी एके बेर सुरलखिन, सुकरिए गेलथि सबटा, एके साँस में जते भी आदमी छलखिन दावानल सबटा के सुकरि गेलथि। जय जय श्री राधे। फिर भोर में सब अपन अपन धाम वृंदावन धाम पहुँचलथि। पहुँचै छथि, सब आनंद के उत्सव मना रहल छथि। जय जय श्री राधे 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 राधे। जय जय श्री राधे। निताय गौर हरि बोल, निताय गौर हरि बोल। आइ कन्हैया एलथि हन, नागो के मारि देलखिन, कलियो नाग के मारलखिन, बहुत सारा अघासुर बघासुर बत्सासुर सबके गोविन्दाइ नमः नमः करैत कहलखिन आब एकटा के आओर कहिए दिए। ध्यान नहि दै छियै। यशवंत जी राधे राधे। आइ कन्हैया एलखिन, आब ध्यान से सुनियौ। प्रमलासुर, प्रमलासुर कंस मामा भेजलखिन और के भेजथिन? बहुत टाइम छै, हम खुद कहि देबै। प्रालम्बरासुर जे एलखिन हन, आइ प्रमलासुर कंसे भेजने छलखिन, मामाजी भेजलखिन हन। आइ मनुष्य रूप में एलखिन, हमरा अहाँ जेना रूप में, गोप गोपी के रूप में, गोप के रूप में एलखिन हन और कबड्डी खेले ले एलखिन हन। कबड्डी खेले ले जे एलखिन हन तऽ कहलखिन दू ग्रुप में सब आदमी बैठ जाओ। कहलथि कृष्ण से तऽ हम सकबै, कृष्ण के हरेनाइ तऽ सम्भव नहि छै, तऽ हम कृष्ण के रूप में चलि जाइ छी। आ बलराम जी के आ कृष्ण जी के मेल बना देलथि। बलराम जी के रूप में श्री दामा और उम्हर अमर गोप और कृष्ण जी के गोट रूप में प्रमलासुर अपने घुसि गेल। किया तऽ कृष्ण के हरा नहि सकै छी, कम से कम बलराम के ताइ हम दबनि सीधा कऽ, बलराम से तऽ जीतब। बड़ आनंद कबड्डी खेलै छलथि। एक कबड्डी के नियम छलै, जे टीम हारतै ओ टीम जितलाहा टीम के पीठ पर बैसा कऽ ओतऽ से ओतऽ तक लऽ जेतै। बड़ नीक, हर बेर तऽ कृष्णा जी जीते जाइ छलथि। हर बेर पीठ पर घोड़ा पर सवार भऽ कऽ घुमै छलथि, खूब आनंद आबै छलै। कन्हैया बुझि गेलथि, अच्छा मामाजी भेजलखिन हन कमलासुर के, बड़ा आनंद गेल। ककरो आइ गोविन्द आइ कहिए दिए, गोविन्द आइ नमः नमः। कन्हैया जी जैन से हारि गेलै, हारि जे गेलै तब कन्हैया के और प्रमलासुर के और हुनकर जे गुट छथिन से ओहि गुट के लथिन। तऽ कृष्णा जी केलथि कि श्री रामा के पीठ पर बैसेलथि आ प्रमलासुर की केलथि बलराम जी के बैसेलथि जे हुनका मन में छलनि। कहलखिन बड़ नीक, बड़ नीक। आइ जे जगह नियम तय छलै तऽ कृष्णा जी श्री रामा के तऽ उठा कऽ अपन राखि लेलथि से भाइ ले लियौ तऽ कऽ देलियौ। प्रमलासुर की केलथि बलराम जी के लऽ कऽ अपन जगह से ऊपर आगे पहुँच गेलथि। अपन जगह से आगे पहुँच गेलथि तऽ बलराम जी कहते अरे रुक ना, रुक ना, कते भागल जाइ छ, पीछे जे चलो। आइ एतऽ छोड़बो नहि हम, आइ लऽ जेबो मथुरा। अपन रूप देखेलथि, भयावह रूप प्रमलासुर अपन राक्षसी रूप देखेलथि से आइ तोरा हम लऽ जेबो तोहर मामा लग, कंस लग लऽ जेबो मथुरा। बलराम जी कहलखिन कन्हैया हमरा एको बेर नहि कहलक हन, एखन जाइके टाइम भऽ गेलै, एखन तऽ बड़ टाइम छै। यूं मुस्तक मारलक मुँहे पर, माथे पर कि प्रमलासुर एके मुस्तक में गोविन्दाय नमो नमः। कन्हैया से कृष्णा बता सब छै, ज्ञाने नहि छै, लड़ै लए आबै छै। एहि पास सुन्दर मौसम के आयल हन, जेना सुन्दर मौसम अछि आइ कनि तऽ ठंडो हवो बहि रहल छलै, बड़ा आनंद के गप। ग्रीष्म ऋतु के पश्चात वर्षा ऋतु आबै छथिन, वर्षा ऋतु के आगमन भेलै हन। बहुत सुन्दर ऋतु छै जीव के लेल, जीव सब जे होइ छै, जीव जन्तु एहन वृद्धि होइ छनि। आकाश जे छै नीला नीला काला काला कनि कखनो काल के बादल दऽ दै छथिन, नीला नीला एकदम से साफ सुथरा रहै छथिन। आनंद, बिजली बारम्बार चमकैत रहल, मजा आबि जाइ छै। सूर्य और चंद्रमा जे छथिन तारा के छिपा दै छथिन ग्रीष्म ऋतु में। आइ सूर्य जे छथिन से राजा बनै छथिन और पृथ्वी जे छथिन प्रजा बनै छथिन। आइ जते भी राजा जे छथिन पृथ्वी के मैया के बारिश के जरूरत छै, आइ बारिश राजा जे छथिन कर के रूप में जल बरसा रहल छथिन, जल बरसा रहल छथिन। लिया जले जल लिया, जते आनंद करब जल में कऽ लिया आनंद। मैयो सब खूब पकवान अनलखिन हन, सब केओ खेबै नीक जेना। बाँके बिहारी श्री गोवर्धन लीला हेतै, गोवर्धन जी के प्रसादी भोग लगतै, सब केओ मस्त आनंद से खेबै। लेकिन कनिए गड़बड़ा की गेलै तऽ की छै, तऽ हमसब एखन एक महीना नमक नहि खाइ छियै। तऽ प्रणाम कयल जेतै, प्रणाम कऽ कऽ प्रसादी भोग लगायल जेतै, अहाँ सब खेबै तऽ वएहमे आनन्द एतै। जेना कृष्ण कन्हैया कहै छथिन हमर भक्त जे खा लैया हमरो पेट भरि जाइया। भक्त कहै छथिन हमर कन्हैया के जे हम भोग लगा दै छी, कन्हैया के जे भोग लगा दै छी तऽ हमरो भूख मिट जाइया। जय जय श्री राधे। हमर राधा माधव छथिन, बड़ा होशियार छथिन, की कहू। वर्षा विगत शरद ऋतु आई, वर्षा के व्यतीत भेला के बाद शरद ऋतु आबि गेल, सुंदर ऋतु, आकाश निर्मल भऽ गेल। सरिता सर निर्मल चल सोहा, असंत हृदय जस गत मद मोहा। नदी सरोवर जे छलै जल एकदम सँ निर्मल भऽ गेलै, शोभायमान भऽ गेलै, सुंदर भऽ गेलै। मध जे छलै मध मोह भऽ गेलनि, जमीन जे छलै धरती खुशी सँ झूमऽ लगलै, सुगंध आबऽ लगलै धरती के। जे जल खसै छै ने, सुखायल धरती पर जे जल खसै छलै, ओ गमक, ओ आनंद। उत्सव साधु संत के तऽ गर्मी मौसम में ई माघ जेठ बैसाख के मौसम में जे परिक्रमा करै छथिन तऽ पैर में चुप चुप गरै छलनि। ओ बारिश के ऋतु एलनि, परिक्रमा करै में आनंद आबै छनि, भूखो प्यास नहि लागै छनि, खूब बड़ी बड़ी काल तक जप तप करैत रहै छथि। बोल श्री बांके बिहारी लाल की। छोट छोट गड्ढा गड्ढा सब जे छै जल से भरल रहै छै, सुंदर सुंदर दिखैत रहै छै, आनंद सबटा सरोवर सब भरल उमडुम रहै छथिन, की देखे में नीक लागैया। सरदा तप मिसी शशि अपहरही, आ संत दरस जिमी पाठक करही। आइ शरद ऋतु में भगवान निर्मल कमल के सुगंध सुनि सुनि कऽ सुनि कऽ बड़ा आनंद कऽ रहल छथि। वायु जे छै चारू तरफ सुगंधित हवा फैला रहल छथि। इसमें भगवान कृष्ण गाय के चराबै लए जाइ छथिन, आ गाय के चराबै लए जे जाइ छथिन तऽ वन में प्रवेश करै छथिन, आ वन में जे प्रवेश करै छथिन ओ बांसुरी बजाबै छथिन। बांसुरी के धुन सुनि कऽ, बांसुरी के धुन सुनि कऽ जते भी गोपी छनि दौड़ दौड़ कऽ भागऽ लागै छै। कम्हर गेलथि कन्हैया, कम्हर गेलथि, अम्हर छथि अम्हर छथि, सब तरफ भटकि जाइ छथि। ताहि दुआरे कन्हैया आबि गेलखिन। बरहापीडम नटवर बपु कर्णय कर्णिकारम बिभ्रद्वास कनक कपीशम जयसंतिम च मालम। आइ कन्हैया वृंदावन में प्रवेश करै छथिन, घर से जखन निकलि कऽ जाइ छथिन जाकऽ अपना कान पर सुंदर सुंदर कनेर के फूल लऽ कऽ, ई कनेर के फूल जे छै सुंदर से अपना कान पर एना कऽ राखि लै छथिन। एहि दुआरे राखि लै छथिन आइ जमहर मुँह छै आइ ओहि दिशा में जेबै गौ माता के चराबै लए। यदि आइ उल्टा रखथिन एकर मतलब बुझि जइयौ जाय पूरब जेथिन, एहिमे रखथिन तऽ बुझियौ जे पश्चिम रखथिन, एम्हर रखथिन उत्तर दक्षिण जेथिन। किया राखै छलखिन तऽ एहि दुआरे राखै छलखिन जे गोपी सब जे छलै, गोपी सब जे छलै से आबि कऽ हुनकर आबि कऽ कनि बूढ़ बुजुर्ग छलखिन तऽ हुनका सामने केना पुछथिन, हे कन्हैया अहाँ कतऽ जाइ छी यौ, केना पुछथिन। तऽ ताहि दुआरे कन्हैया तऽ मनक बात जानै छथिन, चित्त चोर सबके तऽ चित्त एकदम से चुरा लेने छथिन। ताहि दुआरे कनै लए फूल राखि लै छथिन, से भैया गोपी आइ हम ओहि दिशामे जाइ छी, अहूँ सब आउ। सब पीछे पीछे लागल रहै छथि, आपस में चर्चा करै छथि कि जे हमरा कन्हैया हमर गाय चराबै लए जे जाइ छथिन, ताहि दुआरे ई बादल जे छै छत्ता के तरफ हुनका छाया केने रहै छनि, ताहि दुआरे बारिश मौसम एलै हन, ताहि दुआरे गोपी के स्वभाव छनि, ताहि दुआरे वर्षा ऋतु एलै हन कि हमर कन्हैया के कहीं धूप नहीं लग जाए, ताहि दुआरे बादल एकदम से छत्ता की तरफ बनल छथिन। सुंदर सुंदर एकटा दूटा तीनटा बूंद खसैत रहै छै, से हमर कन्हैया के धूप प्यास नहीं लागि जाए। सब गोपी आपस में गप करै छथिन। जखन हमर कन्हैया बांसुरी बजाबै छथिन, बांसुरी के धुन सुनै छथिन, तऽ बड़ा आनंद आबै छै। सब केओ मंत्रमुग्ध भऽ जाइ छथिन, अपन अपन काज के लए बिसरि जाइ छथिन बांसुरी के धुन में। काल्हि खुना रसया हम अहाँके काल्हि हेतै रास। जय जय श्री राधे। कहल जाइ छै पीताम्बर धारण केने रहै छथिन, गलामे वनमाला धारण केने रहै छथिन। तऽ एकटा सखी पूछि दै छथिन वनमाला की होइ छै? तऽ वनमाला होइ छै तुलसी कुंद वंदान पारिजात स्वरूप रहे पंचवी ग्रथिता माला वनमाला प्रकीर्ति। प्रकृति के द्वारा जे ई तुलसी छै, कुंद छै, पंजाब छै, मंदार, पारिजात, ई फूल जे छै ओहिसे वनमाला बनै छै। ओ वनमाला आय भगवान कृष्ण पीताम्बरी पर वनमाला पहिर कऽ गौ चराबै छथिन, आनंद के उत्सव लै छथिन। सब केओ राधा रानी की, कृष्ण कन्हैया लाल की। आइ सब कन्हैया सब गोपी जे छथिन सुबह ब्रह्म मुहूर्त में उठि कऽ माता कात्यायनी के यमुना किनार जाकऽ यमुना जी में डुबकी लगा कऽ कात्यायनी के मूर्ति बनाबै छथिन, कात्यायनी माता के, आ हुनका प्रणाम करै छथिन, पूजा पाठ करै छथिन, कहै छथिन हे भगवान, हे मैया कात्यायनी, हमर प्रार्थना स्वीकार करू और ई जे गोपी गोप है कन्हैया छथि हुनका पति के रूप में हमरा दऽ दिअ। कहै छथिन भैया मनक बात सबके जानै छथिन, कन्हैयो सबके बात जानै छथिन। एक दिना कन्हैया सबके समझाबै लए आबि गेलथि, सबके समझाबै लए एलथि, कहै छथिन हे राधा रानी, कन्हैया चिरहरण लीला करै छथि। सब गोपी जे छलथि जलमे ओ सुबह सुबह ब्रह्म मुहूर्तमे स्नान करै छलथि, उठै छलथि कते भोरे कि ओ प्रभुजी सब तऽ एता नहि, बाबा सब तऽ एता नहि, तऽ शरीर वस्त्र खोलि लै छी आ डुबकी लगा लै छी, वस्त्र किया भिजल, वएह वस्त्र फेर पहिरल जेतै। कन्हैया आबि गेलथि भोरे भोरे, सबटा वस्त्र के समेट कऽ गाछ पर बैस गेलथि, पेड़ पर बैस जाइ छथि। हमर कन्हैया जे छथिन बैस कऽ और सब गोपी जे छथिन कात्यायनी माता के कहै छथिन कात्यायनी महामाये महायोगिंदीश्वरी नंद गोप सुतम देही पतिम मे गुरु ते नमः, पतिम मे गुरु ते नमः। यानी हमरा पति मे, पति के रूप में ई कन्हैया जे छथि हमरा पति के रूप में दऽ दिया। कन्हैया आबि गेलथि हन सबके मनोकामना के पूर्ण करै लए, सबके मनोकामना के पूर्ण करथिन, सब मनोकामना के पूरा कर देथिन। आइ एलखिन हन, सब गोपी के कहै छथिन अरे अहाँके जे वस्त्र चाही, अहाँके जे वस्त्र चाही, कन्हैया कहै छथिन गोपी को सब केओ वस्त्र एतऽ से लऽ जाओ, एतऽ से वस्त्र लऽ जाओ। कहै छथिन ठीक छै। आइ सब गोपी जे छथिन कृष्ण के प्रार्थना करै छथिन श्याम सुंदर ते दास्या सर्वामतोदितम देवी वांसासी धर्मज्ञ नोचेदारज्ञे भुवापहे। चतुर्थ वर्ण के जे गोपी छथिन भैया से कहै छथिन हे श्याम सुंदर, हम अहाँके दासी छी, अहाँ हमर वस्त्र दऽ दिअ। जे वैश्य वर्ण के गोपी छथिन ओ कहै छथिन हे कृष्ण, अहाँ जे हमरा कहब से हम अहाँके देब, लेकिन अहाँ हमर वस्त्र दऽ दिअ। ब्राह्मण वर्ण के जे गोपी छथिन ओ धर्म के दुहाई दै छथिन, कहै छथिन प्यारे श्याम सुंदर, अहाँ अपन, अहाँ तऽ धर्म के जानकार छी, धर्मज्ञ छी, एहि दुआरे हमर वस्त्र अहाँ हमरा दऽ दिअ, बिना वस्त्र के हम केना ऊपर जायब। क्षत्रिय वर्ण के जे गोपी छथिन ओ कहै छथिन, हे कृष्ण, डराबै, हे कृष्ण अहाँ हमर वस्त्र दऽ दिअ, आ यदि अहाँ हमरा वस्त्र नहि देब तऽ हम जाइ छी नंद बाबा के कहै के लेल, यशोदा मैया के कहै के लेल, तखन तऽ केओ नहि बच्चा, तखन तऽ देबे करब। आइ कन्हैया कहै छथिन, कृष्ण कहै छथिन, अरे कुमारी, अहाँ सबके वस्त्र चुराबै लए नहि एलहुँ हन, अहाँ सबके ज्ञान दै लए एलहुँ हन। अहाँ सब अपन व्रत जे छै खंडित कऽ रहल छी। हमरा मालूम अछि अहाँ कत्यायनी माता के व्रत में छी और हुनकर पूजा करै छी, हुनकर प्रणाम करै छी, हुनका पूजा पाठ दुआरे एते भोरे ब्रह्म मुहूर्त में आबि कऽ पूजा पाठ करै छी। अहाँके भगवान मनोकामना तऽ पूरा करता, लेकिन अहाँ की करै छियै? सुबह सुबह वरुण देवता के अपमान करै छियै। बिना वस्त्र के जे नदी में नहाय छै तऽ वरुण देवता के अपमान भऽ जाइ छै। कहलखिन हन कन्हैया वरुण देवता के, यानी अहाँ के व्रत में जे किनको अहाँ गुस्सा चढ़ा देबै या अहाँके गुस्सा भऽ जायत, ककरो अपराध कऽ देबै, तऽ व्रत खंडित भऽ जायत। व्रत खंडित होइ छै। स्नानं दानं तथा होमं शयनं गमनं भुजं बिना वस्त्रं न कुर्वित कुर्वन्त दोषकृत भवेत्। की कहलखिन? स्नानं दानं तथा होमं शयनं गमनं भुजं बिना वस्त्रं न कुर्वित कुर्वन्त दोषकृत भवेत्। स्नान, ध्यान से सुनियो, उंगली पर गानू। स्नान, दान, हवन, शयन यानी कि सुतनाइ, कतौ यात्रा आ भोजन केनाइ। कहियो करी, स्नान, दान केनाइ, हवन केनाइ, शयन केनाइ, यात्रा केनाइ, बिना मतलब बिना वस्त्र भोजन केनाइ कखनो नहि करबाक चाही। शरीर उघारि कऽ कखनो नहि सूती, शरीर उघारि कऽ कखनो नहि भोजन करी बिना वस्त्र के, शरीर उघारि कऽ बिना वस्त्र के कखनो भी कतौ नहि जाय, हवन तऽ बिल्कुल नहि करी, आ यात्रा तऽ बिल्कुल नहि करी, स्नानो नहि करी, किछु ने किछु गमछे पहिरनैये टा रही, तखने टा स्नान। ध्यान रहता है? स्नानम दानम तथा होमम शयनम गमनम भुजम, यानी कि स्नान, दान, हवन, शयन, यात्रा, भोजन बिना वस्त्र के कहियो नहीं करी, गलतियों से नहीं करी, चाहे कतबो किछु भऽ जाए, कतबो धरफड़ी किया नहि रहए, तऽ गमछे ओढ़ि ली, गमछे एकटा लटपटा ली, ठीक छै? आइ कन्हैया कहै छथिन, ई तो भऽ गेल, वरुण देवता के अपमान के लिए, ओहिके लेल अहाँ सब ध्यान दियौ। ठीक छै भगवान, ध्यान देबै। कहै छथिन, संकल्प भवती नाम मदर्चनम मायानुमोदिता योषो सत्यो भवितुर्महर्ति। हे कुमारी, हे गोपी, अहाँके संकल्प के हम बहुत नीक जेना बुझै छी, अहाँके संकल्प के बहुत नीक जेना हम बुझै छी। अहाँ चाहै छी हमर पूजन करे के लेल, हमरा पति के रूप में चाहै छी, वरण करऽ चाहै छी। अहाँ सबके मनोकामना जे छै बहुत ही जल्दी आबै वाला शरद पूर्णिमा में अहाँके मनोकामना पूर्ण कऽ देब। अहाँ सब संगे हम विहार करब, रास करब, कहि दै छथिन। आ कहै छथिन, अहाँ सब सब केओ अपन अपन वस्त्र आबि कऽ लऽ जाउ। सब देवी, सब कुमारी एलथि हन जल से निकलि कऽ आर हाथ से अपन वस्त्र मांगे छथि कन्हैया कऽ। कन्हैया सबको बोल श्री बाकी बिहारी लाल की जय। लेकिन कलयुग एते प्रभाव छै, सब कहै छथिन कन्हैया केलखिन तऽ हमहूँ करबै कनी, हमहूँ जे नदीमे तालाबमे महिला माताजी सब बहिन जी सब नहाइत रहै छथिन तऽ हमहूँ ठाढ़ भए गेलहुँ। रे पगला कलयुगी, जम्मू कश्मीर में एखनो नंगे नहाय छै। कलयुगी कन्हैया जे छलखिन ज्ञान दे लए गेलखिन, तू बड़का कोन ज्ञानी भऽ गेलह? आ कन्हैया ज्ञान एहन दऽ देलखिन जे बिना वस्त्र के मैया सब तऽ स्नान करिते नहि छथि। तो तोरा की उपदेश देबो? ओहिना ठाढ़ होइत अछि, चल जाओ अपन घर। तुलसी बाजे लाल की। आब देखियौ कन्हैया आओर की करै छथिन, अहाँ सब पर कते खुश छथि। देखियौ आनंद तऽ सही गप छै। सब कियो जय जय श्री राधे। आब जे छै ब्राह्मण पत्नी पर कृपा करै छथिन। आइ कन्हैया कहलथि अघासुर बघासुर सबके तऽ मारलहुँ, कनि एकटा ब्राह्मण पत्नी छथिन किछु मथुरामे, मथुरा तऽ एखन जा नहि सकै छी, आ लेकिन हुनकर सबके समय आबि गेलनि दर्शन करैके लेल। भैया हमरा पर ध्यान दियौ, उम्हर शब्द पर ध्यान दियौ, पूरी पर नहीं ध्यान दियौ। पहिले पूरी भोग लगेथिन गोवर्धन महाराज, तखन कनि जे झूठा बचतै तऽ हम अहाँ देबै सब गोटे। तखन शब्द पर ध्यान दियौ। अपन जीवन सबके धन धन भऽ रहल अछि, अहाँके नहि पता अछि, अहाँके नहि पता अछि। सभक जीवन जे अछि धन धन भऽ रहल अछि, और अहाँ सबके कृपासँ हमरो जीवन धन्य भऽ रहल अछि। कई जाने कई जन्म के पाप कते छला, सबटा कटि रहल यऽ, सबटा भागि रहल अछि। चोरबा सब सबटा भागैया, कतौ चोरी केने हेबै, डकैती केने हेबै, गलत गलत काज सब केने, सबटा कटित भऽ रहल अछि। अहाँ सबके बस आशीर्वाद के वजहसँ, अहाँ सबके आशीर्वाद नहि होइतै तखन वएह चोर मोर चक्का रहितहुँ। जय जय श्री राधे। तऽ देखियौ मनमे जे अनबै, ताहि दुआरे कहै छी सब गोटेके मनमे आनू। कहलहुँ लग 3 साल अछि टाइम आओर, ताहि दुआरे सब केओ मनमे आनू कि हमरा घर पर कथा हुए, हमरा घर पर कथा हुए। ककरोसँ कोनो दान दक्षिणा किछु नहि लेल जेतै, कथा कहल जेतै, कथा कयल जेतै। ठीक छै, मनमे तऽ अनियौ, साक्षात नारायण जे छथिन दिलमे विराजमान भऽ जेता और घर घर कथा हेतै, घर घर कथा हेतै। जेना हर हर मोदी भेलै ने, घर घर मोदी, ओनाहिए घर घर कथा हेतै। मनमे तऽ अनियौ। कौन श्री भागवत महापुराण की। हमरा अनुसारे जेबै तऽ कथामे किछु खर्चा नहि छै। आ नहि कर्मकांडी पंडित के हिसाब से जेबै तऽ 5टा पंडित राखब, एकटा अलग मंत्र जाप करते, एकटा अलग मंत्र जाप करथिन, एकटा सुबह परायण, एकटा शाम के परायण, एकटा गायत्री मंत्र जाप करथिन, एकटा नारायण के मंत्र जाप करथिन, एगो पंडित जी रहथिन से 2 घंटा सुबह 2 घंटा साँझ पहले पूजा करेता। ओ 4टा 5टा स्नानी चौकी, ओ पंडित जी के व्यास जी के गद्दा दियौन, तकिया दियौन, ओ मतलब लाख लाख रुपया खर्चा करियौन, ओहिके बाद सुंदर मुठ्ठा बना कऽ व्यास जी वएह में खुश भऽ जाइ छथिन, वएह में राधे राधे राधा रानी वएह में वएह के लेल भेजबे केलखिन। तऽ ताहि दुआरे बघात में कहलखिन भैया व्यास जी महाराज जी सरकार कहै छथिन सरकार, हाँ तऽ चौकी सब लिखेबे नहि केलियै, किछो गद्दा सब लिखेबे नहि केलियै, तू चुप कथा सुनू, चौकी आ चौका गद्दा तकिया दै छी, बड़ अछि हमरा। ओतहिए राधा कृष्ण मंदिर पर कथा केने छलियै, गद्दा तद्दा सबटा लैए गेल छलियै, बेबी दीदी के घर पर राखि देलियै। कहलियै सबटा गद्दा हमरा अछि बैसे उठै लए, नहि दिया हमरा, कथा सुनू, कथा सुनि लेब ने तखन आनन्द से रहब। कथा श्रवण केलखिन, राधा रानी के कृपा भेलनि, आनन्द भेलै। पैसा वाला पार्टी छलखिन, बाद में पता चललै। खूब कथा सुनू। एक बार दिल के आबियो जाइ छलहुँ भाई अपने घर फलहारी कऽ लेब, बेचाराके खर्चा नहि भेल। तऽ अहूँ सबके घर पर कथा करबै, अपने घर पर फलहारी करबै, चिंता नहि करियौ, किनको हम 1 पैसा नहि खर्चा हुअ देब। खाली साउंड वाला सब जे छै ने, ई सब कनि बेचाराके कमाई खटाई तऽ हुनका साउंड वाला के वएह से छनि, तऽ हुनका सबके तऽ चाहबे करी। लेकिन हमर साउंड वाला जे छथि बेचारा मुँह खोलि कऽ मांगे नहि छथि, जे उठा कऽ दऽ दै छियनि दऽ लै छथि। हमर साउंड वाला बड़ा मतलब छथि तऽ बड़ा साधु परिवर्ती के छथि, साधु स्वभाव के छथि। भगवान शायद हमरे दुआरे हुनका 3 गो सेटअप देने छनि। बड़ा आनंद के गप आइ ओते कथो भऽ रहल यऽ शायद हुनके दुआरे से। एक एक महीना के कम से कम 60,000 70,000 80,000 1-1 लाख लैता। मुँह खोललक हन एखन 2 दिन एलै, कनि कनि हाथमे दऽ देलियै, एकटा खराब भऽ गेलै, मिस्त्री एलै कऽ देलकै, खुश। ओहो जबरदस्ती लऽ ले, जबरदस्ती देलियै, जेबीमे गालि देलियै तखन। एहन साधु के भगवान भेटा गेलथि, भगवान हुनको कल्याण करती राधा रानी के कृपा से। हाँ महाराज जी, महाराज जी, महाराज जी का आशीर्वाद, राधा माधव के कृपा। तो देखियो ब्राह्मण पत्नी पर कृपा करना हो छे तो हमरो अहाँ पर कृपा नहीं हेतै, लेकिन मन में अनबै साधु सेवा करी, मन में अनबै कि कथा श्रवण करी, मन में अनबै हरि कीर्तन करी, तऽ एनाहिए पूरा हैत। कि जोर जोर से आवाज सुनैत रहै छियै ना। आइ कृष्ण कन्हैया बलराम जी संग सब गोटे गेलथि हन गैया चराबै लए। गैया चराबै चराबै वृंदावन से आगे निकलि गेलथि हन। वृंदावन से मथुरा के दूरी 15 किलोमीटर, तऽ करीब करीब 10 किलोमीटर के आसपास पहुंच गेलथि हन। 10 किलोमीटर तक चलि गेलखिन। मथुरा में पैर नहि राखि सकै छथिन कन्हैया, किया तऽ मथुरा जखने जेथिन तऽ किछु ने किछु कांड कऽ के एथिन। चलि गेलखिन। एक बार सब गोप कहऽ लगलनि, कुमार कहऽ लगलनि, कन्हैया भूख लागि गेलो बड़ा जोर से, किछु खाइके जुगाड़ करही ने। सबके कन्हैये पर भरोसा छलनि, आओर ककरा पर भरोसा करी। देखलियनि द्रौपदी के जे भीष्म पितामह पर, पांडव पर भरोसा केलथि तऽ किछु नहि भेटलनि। राधे राधे। जहाँ कि हे गोविंद कहलखिन कि चट सिन बस्ता धार भऽ कऽ आबि गेलखिन। एहि मामला में उत्तरा मैया बड़ा तेज छलै, ककरो नहि, कोनो सास ससुर नहि, हे कन्हैया हमर अपनो जीवन रक्षा नहि, हमर जे गर्भ में शिशु छै हुनकर रक्षा करू। कते तेज छलखिन जे भैया गर्भ में जे शिशु के रक्षा हेतै तऽ मैया के पहिले रक्षा हेतै तखन ने गर्भ में शिशु रक्षा हेतै। उत्तरा मैया बड़ा ज्ञानी, बड़ा तेज। जय जय श्री राम। तऽ आइ ब्राह्मण पत्नी पर करै छथिन दया, कहै छथिन कि जाउ मथुरा नजदीक मे अछि, ओहिठिना किछु ब्राह्मण जे छथि यज्ञ कऽ रहल छथि, ओहिठिना कहबनि, हुनकर पत्नी सबसे कहबनि से कृष्ण बलराम आयल छथि, किछु खायके लेल प्रसादी दऽ दियौन। भाई सब गोप गेलथि, गोप कुमार गेलथि हन, ब्राह्मण सब अंदरे नहि जा देलखिन, कहलखिन कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै, अहाँ सब के छी धिया पुता, बाहरे रहियौ, जेना अपना सब भगा दै छी रे धिया पुता, बाहर हल्ला करै छै बड, मैया सबके आगे आबऽ दिन, ओनाहिए धिया पुता सब छलखिन, रे बाहर बाहर बाहर। कहलखिन हमर कृष्ण बलराम नजदीक मे आयल छथि, कनि खाय लए किछु दऽ दियौन, खाय लए मंगलथि हन। ए चल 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 बाद में अइहे, चल हवन हेतै, साधु भोजन हेतै तखन अइहे। बेचारा सब आबि गेलथि वापस। कन्हैया के कहलखिन कन्हैया कतऽ भेज देलहुँ, सब भगा देलथि, केओ नहि देलथि। तऽ कहलखिन, कहलखिन सफलता जे छै, विद्यार्थी कतऽ कतऽ छी, सफलता जे छै एनाहिए नहि भेटै छै, सफलता पाबैके लेल बड़ा मेहनत करऽ पड़ै छै, सफलता पाबैके लेल बड़ा मेहनत करऽ पड़ै छै। भैया अहाँ ध्यान दियौ, एकटा डॉक्टर बनैके लेल ने अपना आपके घसीटऽ पड़ै छै। जे डॉक्टर छै, इंजीनियर छै, ओकरासँ पुछियौ, जे आई एस ऑफिसर छै हुनकासँ पुछियौ। और हम अहाँ की करै छियै, जेबै परम धाम लेकिन 16 माला मंत्र नहि जाप करबै, शौच के बाद स्नान नहि करबै, ठंडी लागि गेल ठंडा। सिखियौ, शौच के बाद स्नान जरूरी छै, तखने टा घर जेबै, तखने टा अपनो वस्त्र छुबै। या तऽ शौच जाइ से पहिले अपन वस्त्र टांगि दियौ अपन बाथरूम में, आ नहि यदि गलती से नहि टंगलियै तऽ कोनो बच्चा के आवाज दियौ से भैया हमर कपड़ा लगा, कपड़ा तक के नहि छुबै, नल जे छुबै तो नल पर जल डाल देत नहेला के बाद, नहीं तऽ बड़ा अपना वएह सब छियै पाप खत्म कऽ दै छियै। परम धाम जायके लेल अपना आपके बहुत घसीटऽ पड़ै छै। ताहि दुआरे भेजलखिन से जाउ अहाँ मेहनत नहि करबै तऽ सफलता नहि भेटत, जइयौ। Hard work is key to success. पैघ पैघ कहै छथिन, हम नहि कहै छी, पैघ पैघ आदमी कहै छथिन hard work is key to success. ओहिसँ आओर कनि पैघ जे छथिन ओ कहै छथिन smart work is key to success. लेकिन दास कहै छथिन smile is key to success. जखन अहाँ स्माइल रखबै चेहरा पर तऽ क्लाइंट रस्ते रस्ते आबैत रहत अहाँ लग, आ चेहरा जे खुन्नस बना कऽ रखबै तऽ आयलो क्लाइंट भागि जायत। हर चीजमे सफलता जे छै हँसीसँ, चेहरा पर मुस्कान राखि कऽ हेतै। ई हमर छै प्रश्न। जय जय श्री राधे। आइ फेर से गोप कुमार गेलथि हन, आ आइ सिर्फ घर घुसि गेलथि हन, आ जते भी ब्राह्मण पत्नी छलखिन सबके कहलखिन कृष्ण बलराम आयल छथि, हुनका भूख लागल छनि, खाना दियौ। ओ my God, आइ कन्हैया तो ब्राह्मण पत्नी सब जे छलखिन सबके आश्चर्य, हमर कृष्ण और बलराम आयल छथि। एकदम से सोना मतलब थाली में, सुंदर थाली में 4 प्रकार के चावल, रोटी, दालि, सब्जी, कनिक अचार सुंदर बना कऽ ढकि लेलथि हन आ भागल हन। घर से अंगना से भागलथि हन ई सब ब्राह्मण के रोकै छथिन, अरे यज्ञ के पूरा करू, कतऽ जाइ छी? तऽ नहि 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 सुनब आइ। भागल गेलथि, भागल गेलथि बड़ा प्रेम से कन्हैया के, बलराम के संग गोप कुमार के सबके सुंदर से भोजन कर देलखिन हन। एते सुंदर से भोजन कर देलखिन हन कि की पूछू, आनंद आबि गेलनि। ओहिके बाद कहलखिन, कृष्ण कहलखिन, आब अहाँ सब जइयो अपन यज्ञ के, अहाँ सबके पति जे छथि इंतजार कर रहल छथि, अपन यज्ञ के पूरा करियौ। ब्राह्मण पत्नी कहै छथिन, ना, हम अहाँके कन्हैया दामोदर लीला सुनने छी। दामोदर लीला के द्वारा अहाँ दू रस्सी, दू उंगली के रस्सी छोट करे के माध्यम से अहाँ समाज देने छियै से एक कदम आगे बढ़। आइ हम एक कदम आगे आबि गेल छी, अहाँके शरण में छी, अहाँके शरणागत छी। आब दोसर कदम अहीं के बढ़ऽ पड़त। पहिलु कदम हम आबि गेल छी अहाँके शरण में, अपन घर वाला छोड़ि कऽ, ब्राह्मण छोड़ि कऽ, धिया पुता छोड़ि कऽ, आब अहाँ हमरा अपनाबू। तऽ कहै छथिन, ठीक छै, हम मानलहुँ अहाँ हमरे छी, हमरे शरण में आयल छी, हमरे शरणागत छी, बिल्कुल सही बात छै, लेकिन अखन अहाँ हमरे कहला पर जाउ, अहाँ घर पर यज्ञ पूरा करू, ब्राह्मण सब यज्ञ में इंतजार कर रहल छथि अहाँके, अहाँ यज्ञ पूरा करू। तखन सब यज्ञ पत्नी, ब्राह्मण पत्नी एलथि हन। तऽ ब्राह्मण सबके जखन पता चलनि कृष्ण आ बलराम आयल छलथि, सब केओ गेल छलथि, हुनका प्रसादी पवा गेलनि। एहि सब अपना आपके दुर्भाग्य समझै छथि, ओह केहन हम पापी छी, मत्सर छी, कन्हैया के दर्शन अहाँ सबके भेल, हमरा नहि भेल। तखन फेर देखै छथिन सब ब्राह्मण से बड़ा अपना आपके मतलब फूटि रहल छथिन, अपना आपके बड़ा संकोच में छथिन। तऽ ब्राह्मण पत्नी कहलखिन, महाराज अहाँ सब उदास नहि होइयो, कन्हैया कहलखिन हन फेर हम बहुत जल्दी अहाँके दर्शन देब, ताहि दुआरे एक बेर उदास होइके जरूरत नहि छै। आ सब ब्राह्मण धीरे धीरे खुशी भेलथि हन से ठीक छै, कन्हैया के कन्हैया एता तऽ मन में कनि खुशी भेटलनि हन। आब सब केओ प्रसादी लऽ आउ, सब प्रसादी में तुलसी पत्र डालि दियौ। छै आब नहि ने किनको आनै के छनि। जय जय श्री राधे, कहियो गोवर्धन लीला की जय। सुखदेव जी महाराज कहै छथिन, हे परीक्षित, एक दिन की भेल, नंदालय में, नंदगांव में, वृंदावन धाम में देखै छथिन कि नंद के घर में जते भी, उपनंद के घर में जते भी सब छलनि, विप्ल मंगल के घर में, श्रीदामा के घर में सुंदर सुंदर पकवान बनि रहल छनि, कन्हैया के सुंदर सुंदर पकवान के सुगंध आबि रहल छलनि। आ दलान पर सब बूढ़ बुजुर्ग बैसल छलथि, इंतजार करै छलथि जे मैया सब जखन कहथिन कि चलै चलू तऽ सब आदमी विदा भऽ जाउ इंद्र के पूजा करे के लेल, इंद्र के पूजा कयल जेतै। कन्हैया 7 साल के छलखिन, कहलखिन, बाबा ई जे पकौड़ी बनै छै, कचौड़ी बनै छै, 56 भोग बनले हन आइ, से किया बनै छै? हमरा ओ सब नहि खाइके यऽ, हमरा तऽ माखन मिश्री खाइके यऽ, ई सब हमरा नहि चाही। तऽ कहै छथिन, कन्हैया आइ की छै, इन्द्र के पूजा हेतै, अहाँ लए नहि बनलै हन, अहाँ बादमे खायब, पहिले इन्द्र के पूजा हेतै, तऽ इन्द्र के पूजा जे हेतै ओ भोग लगतै, तखन अपने सब खेबै, सब गोटे बड़ा आनंद से खायल जेतै, अहाँ अपन माखने सब खायब, कोनो बात नहि छै, अहाँ नहि खायब ई सब। बलराम कहै छथिन, बाबा हम खायब। बलराम कहै छथिन, बाबा हम खायब। ओ कहै छथिन, ठीक छै, दौ अहाँके दौ भैया खेता खूब, अहाँ माखन मिश्री खायब। आइ कन्हैया कहै छथिन, बाबा एगो बात कहू, इंद्र के पूजा किया? हम तऽ इएह सुनलियै हन कि सब अपन कर्म से उत्पन्न होइया और कर्मे के अनुसार खेनाइ भेटै छै, कर्मे के अनुसार पिनाइ होइ छै, कर्मे के अनुसार सब किछु होइ छै, जीवन चलै छै। किछु पिछला जन्म के दोष ओ फल भोगऽ पड़ै छै, किछु एहि जन्म के नीक कर्म तऽ नीक कर्म होइ छै। आखिर ई सब किया, ई किया आना होइया इंद्र के पूजा करे के मतलब की? हम अहाँ तऽ गोकुलवासी छी, गाय के सेवा करै छी, ग्वाला छी, तऽ हमर अहाँके कर्तव्य अछि गाय के सेवा केनाइ। और गाय के जे घास आबै छै, गोवर्धन पहाड़ जे अछि ओहि पर उपजै छै। गाय के घास सब जे आबै छै तऽ गोवर्धन पहाड़ पर उपजै छै, तऽ इंद्र के पूजा करे के की मतलब? तऽ कहै छथिन, इंद्र के हम अहाँ बारम्बार प्रणाम करैत एलियनि, पूजा करै एलियनि हन, ताहिके वजह से ओ बारिश करै छथिन। कहै छथिन, नहि नहि नहि, पहाड़ पर कोनो बारिश के जगह नहि, समय जरूरी नहि छै, पहाड़ पर ऑटोमेटिक बारिशे बारिश रहै छै, जले जल रहै छै। जखन बादल जे छै जाइ छथिन, गरजै छथिन, ओहिपर जे घास छै, ओहिपर जे गाछ छै, वएह के वजह से बारिश होइ छै। इन्द्र के वजह से नहि होइ छै। हम इन्द्र के पूजा में हम नहि जायब, पूजा करे के या तऽ चलू गोवर्धन के पूजा करब। 7 साल के छलखिन, मना कऽ दैतथिन तऽ रुसिए जैतथिन, आ रुटि जैतथिन तऽ हुनका मनेनहिए बड़ा कठिन छलै। तऽ कहलखिन अहाँ की चाहै छी कहू, तऽ अहाँके गोवर्धन के पूजा केना हेतै, अहाँके ई गोवर्धन पूजा केना हेतै से हमरा कहू पहिले। तऽ कहै छथिन जे अहाँ पकवान बनेलियै हन वएह पकवानसँ गोवर्धन के पूजा कयल जाय। जेना अहाँ इन्द्र के पूजा करै छियै ओनाहिए गोवर्धन के पूजा कयल जेतै, किछु अलग नहि छै। तऽ सएह तऽ हँ सएह, तऽ चलू तऽ चलू। सब गोटे टायर गाड़ी लेलथि हन, टायर गाड़ी लऽ कऽ मस्त आनन्दसँ टायर गाड़ी में आनन्दसँ सबटा पकवान सब लऽ लेलथि हन। पकवान सब लऽ कऽ गोवर्धन पहाड़ के सब केओ स्नान जल छीटऽ लगलथि हन। जल आनि आनि कऽ धोनाइ शुरू कऽ देलखिन हन। सब गोप जे छलथि, गोप गोपी थाकि गेलथि, बाल्टी ने बाल्टी उगि उगि कऽ पहाड़ पर चढ़नाइ थाकि गेलथि। कन्हैया कहै छथिन मानसी गंगा के पुकारै छथिन, हे मानसी गंगा, हे गंगा अहाँ आओ आ गोप कुमारी सबके, गोप सबके, गोपी सबके मदद करियौ, हमर बाबा सबके मदद करियौ। तऽ मानसी गंगा प्रकट भऽ गेलखिन और गोवर्धन पहाड़ के सुंदर से धोल धार गेलै हन, बड़ा नीक जेना। एहिके बाद पूरा प्रसादी जे छै, जेना अहाँ लगेने छी ओनाहिए प्रसादी लगा देलखिन चारू तरफसँ। सब केओ 56 भोग जे बनेने छलखिन अनने छलखिन। गिरिराज महाराज भगवान कृष्ण जे छलथि स्वयं गिरिराज बनि गेलथि हन आइ। तऽ गोपी सब पूछै छथिन भैया अहाँ के छी, अहाँ बीचमे कतऽसँ आबि गेलहुँ? तऽ कहै छथिन शैलोसिम, यानी कि हम ही छी गोवर्धन। सब कहै गोवर्धन अहीं छी, अहीं गिरिराज छी। सबके प्रणाम प्रणाम केलथि हन, सब केओ मिलकऽ दंडवत केलथि हन भगवान के। प्रणाम कऽ कऽ कहै छथिन भगवान प्रसादी स्वीकार करियौ। गोवर्धन महाराज के हन जते भी 56 भोग छलै मस्त में दुनू हाथे खेनाइ शुरू कऽ देलथि। दुनू हाथे खेनाइ जे शुरू कऽ देलथि तऽ गोप कुमार सब जे छलै तऽ सब कन्हैया के चुट्टी काटै छनि, हे कन्हैया तोहर भगवान जे सबटा खाइए जेथुन, हमरा सब लग नहि रखथुन, ई की भऽ रहल छौ, अपना सब लग राखि ली तऽ अलगे से ने, ई तऽ सब खा जेथुन आ दुनू हाथे खाइ छथुन तोहर भगवान केहन छथुन। कृष्णा कहै छथिन शान्त रह, गिरिराज महाराज जे छथुन जते खेथुन ओहिके डबल तोरा सब देथुन, जते ई प्रसादी पेबथुन 56 भोग अहाँके घर से देलथि ने तऽ 56 जन्म तक अहाँके अन्न के भूखा नहीं रखता, अन्ने अन्न देता, बहुत सुंदर से बहुत आनंद से अन्ने अन्न। अच्छा ई बात छै तऽ ठीक छै। ओतबे काल में इंद्र देखलथि हन, अच्छा 7 साल के ई एकटा नटखट, 7 साल के ई लड़का हमर पूजा के अवहेलना कऽ देलक, ओकर एते हिम्मत, दिखाबै छी हम, रुकऽ। इंद्रो बेचारा नहि बुझलखिन से साक्षात परम पिता परमेश्वर, तोहर पिताजी ब्रह्मा जी आ ब्रह्मा जी के पिताजी भगवान नारायण। इंद्रो गुमसुम भऽ गेलथि, नहि बुझलखिन, ओ नटखट बालक समझ लेलखिन 7 साल के। ठीक छै, ई की केलथि, प्रलय संवर्तक जे मेघ होइ छै, जेनाकि जखन कल्प समाप्त होय वाला रहै छै तखन ओ प्रलय आबै छै संवर्तक, आ सबटा धरती के समुन्दर समुन्दर बना दै छै। ओ समुन्दर से ज्वार भाटा निकलै छै, ओ समुन्दर के लहर निकलै छै आ हर जगह समुन्दर समुन्दर करै छै। जेना मत्स्य अवतार भेल छलै, सुनेने छलहुँ, याद हैत, सप्तवर्त में हुनका कहने छलखिन आइ के 7म दिन पूरा धरती डूबि जेतौ, ओनाहिए पूरा धरती के डुमाबै वाला ओ आनि लेलथि। खूब बारिश भेलै हन गोवर्धन में, खूब बारिश भऽ रहल छै, खूब बारिश भऽ रहल छै। तऽ सब कन्हैया पर तमसा लगलखिन। ओ नीक भेलनि द्वापर छलखिन, एहि युगमे जे रहितथिन तऽ हम अहाँ जेहन छोड़नहार छलियै कन्हैया बेचाराके। कहलखिन सब तोरे दुआरे भेलो, ओ तऽ द्वापरमे छलखिन तऽ कैसे करे गेलखिन, ऐ कन्हैया ई कन्हैया दुआरे भेल हन, ई इन्द्र के पूजा छोड़ा कऽ ई पहाड़ के पूजा कराबै लए आयल, सबटा प्रसादियो खा गेलथि भगवान, आ ई सबटा कन्हैया के पैसा बन। आइ के युग में जे रहितै तऽ चप थपड़े थपड़े मारि दी सब गोटे, ई छोड़ा दुआरे एना भेलो हन। कन्हैया कहै छथिन शान्त भऽ जाउ, कोनो घबराय के जरूरत नहि छै, सब गोटे चारू साइड से पकड़ियो कि पहाड़े के उठा ले छी आ पहाड़ के उठा के ओहि दोग में घुसि जाओ, एहि दोग में घुसि जाओ। हेतौ पहाड़ उठायल? हाँ हेतै, सब आदमी उठाओ। मस्त में सब केओ उठेलक पहाड़ चारू तरफ से, जेना हम अहाँ छत्ता उठा लै छी तऽ एनाहिए आइ गोविंद देव महाराज श्री कृष्ण कन्हैया चारों तरफ से गोप अपन अपन लाठी लठ लगेलथि और गोवर्धन पहाड़ के उठेलथि आ कन्हैया हमर छोटा सा नन्हा सा उंगली पर 7 बरस के तऽ कहै छथिन, ओ कन्हैया 5-6 दिन भऽ गेलै हन, जाके कनि खा लेबक से नहि? हमसब तऽ खेलहुँ हन, जाउ बाबू छी बेटा छी हम कनि खा लिया। कन्हैया के लीला के बुझे, बड़ जिद कऽ देलखिन, हट कऽ देलखिन गोपी सब आइ, गोप गोपी, नहीं नहीं बुआ खा ले, ए बेटा कनि खा ले, ए कन्हैया जो खाना खा ले जो, ए कन्हैया कनि खा लिया। सब तरफ से समाज एनाइ शुरू गेलै, माय प्यार से, बाप बाप से, मतलब जे भी छलै समाज में अपन एना एना कऽ कऽ। कन्हैया कहलखिन अच्छा ठीक छै, तऽ अहाँ सब सम्हारि लेबै? तऽ हँ हँ सम्हारि लेबै पहाड़ के। अच्छा देखै नहि छियनि तोरा की होइ छै, तू अकेले लगेने छौ उंगली की सब गोटे लगेने छी? सएह हँ ठीक छै। तऽ कन्हैया की केलथि, अपन उंगली के कनि टेढ़ कऽ देलथि। जहाँ की टेढ़ गेलथि कि पहाड़ एकदम से खसनाइ शुरू भेल। सब ककरो लाठी टूटा, ककरो बाँस टूटा, ककरो किछु टूटा। ए कन्हैया पकड़ पकड़ पकड़, कन्हैया पकड़। फेर कन्हैया अपन उंगली सीधा केलथि, पहाड़ सीधा भेलखिन। तऽ कहै छथिन भैया कन्हैया तोरा एते ताकत कतऽ से आबि गेलौ? 7 बरस के छह, एते ताकत केना भऽ गेलौ? कहै छथिन कुछ माखन को बल बढ़ो, कुछ गोपिन करो सहाय, कुछ माखन को बल बढ़ो, कुछ गोपी करो सहाय, आ श्री राधा रानी के कृपा से गोवर्धन लियो उठाए। किछु अहाँ सबके जे माखन खा खा कऽ चोरी कऽ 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 हट्ठा कट्टा भेलियै, ओहिके वजहसँ ताकत आबि गेलै, आओर किछु अहाँ सब जे लगेने छियै लाठी ओहिसँ ताकत भेलै, आओर श्रीमती राधा रानी के नाम जपै छियै मने मने, वएहसँ भरपूर ताकत एलै आ गोवर्धन के सीधा उठा लेलियै। भगवान कृष्ण जे छथिन 7 दिन तक गोवर्धन के बायां हाथ के छोटकी उंगली पर उठेने छथिन। कहै छथिन 7 कोस को गिरवर 7 बरस को श्याम, 7 कोस को गिरवर 7 बरस को मेरे प्यारो श्याम, 7 दिवस पर 7 दिवस पर पे धरियो करो गिरधारी नाम। आइ कन्हैया के नाम जे छनि गिरधारी नाम पड़ि गेलनि, किया तऽ 7 बरस को गिरवर 7 बरस को श्याम आ 7 दिवस कर पे धरियो करो गिरधारी नाम। 7 दिन तक जे रखने रहि गेलखिन 7 कोस के पहाड़ के, ताहि दुआरे गिरधारी नाम भऽ गेलनि। बड़ा आनंद एलनि। उम्हरसँ इंद्र के बड़ा गुस्सा भेलनि, इंद्र के और गुस्सा ई भऽ गेलनि, अरे भैया हम तऽ कहने छलियै वृंदावन के दहा दिह, आ वृंदावन में तऽ धूल उड़ि रहल छै, ई की बात? ओ बात वृंदावन के कहलियै दहा दे ल, तऽ प्रलय संवर्तक जकरा से कि प्रलय आबै छै, मनवंतर एकटा खत्म भऽ जाइ छै, कल्प खत्म भऽ जाइ छै, ओ आइ मतलब एकटा वृंदावन के नहि बहा पायल हम, की बात छै भाई? पता चलि गेल अच्छा वृंदावन धाम तऽ साक्षात श्रीमती राधा रानी के हृदय छियै, राधा रानी के हृदय छै, कृष्ण कन्हैया के हृदय छियै, ओकरा ओहि पर के जल और के बारिश और के की कऽ पायत? आइ कन्हैया इंद्र जे छथि बड़ा दुखी सँ कन्हैया से एलथि हन विनती करै लए, माफी मांगे लए। डर तऽ छलनि, ब्रह्मा जी के माफी नहि भेटल छलनि, आब हमरा की हैत? स्वर्ग सँ कामधेनु गाय जे छलखिन हुनका लग एलथि, कामधेनु गाय के आगे बढ़ा देलखिन, आगे बढ़ा देलखिन से कामधेनु गाय। कन्हैया जे छथि गोविंद जे छथि गाय के तऽ बड़ा प्रेम करै छथिन, कनि अहाँ आगे बढ़ि जइयौ, अहाँ जे आगे बढ़ि जेबै तऽ हुनकर मोन खुश रहतनि, जहाँ कि मोन खुश रहतनि कि चट सिंहक चरण पर खसि पड़ब, हमरा माफी भेट जायत। कहै छै, कहल जाइ छै अपना समाज में यदि अपना से पैघ केओ गुस्सा रहे अहाँ पर तो हुनका जे प्रिय छै ओ वस्तु लऽ कऽ दियौन, खुश भऽ जेता। अपना से छोटो गुस्सा छै, उठल छै, तऽ हुनका जे पसंद के चीज छै हुनका आनि कऽ दियौ, सब गुस्सा माफ, राधे राधे कऽ देता सब। जय जय श्री राधे। आइ उम्हर गोवर्धन के छथि सेहो कनि बुझि लियौ। गोवर्धन जे छथि द्रोणाचल के पुत्र छथि, द्रोणाचल के पुत्र छथि। तऽ आइ पुलस्त ऋषि छलखिन। पुलस्त ऋषि की सोचलखिन जे ई जे गोवर्धन अछि ने एकरा हम उठा कऽ काशी लऽ कऽ चलि जाइ। तऽ गोवर्धन कहलखिन ठीक छै, हमरा उठा कऽ लऽ जाउ तऽ लऽ जाउ, लेकिन अहाँ जतऽ राखब तैये हम रहि जायब। तऽ कहलखिन ठीक छै। कृष्ण कन्हैया कहीं गोवर्धन को उठा कऽ कतहु दोसर जगह जा रहथिन। कन्हैया कन्हैया जे छलखिन, कन्हैया जे छलखिन गोवर्धन के पहाड़ कते भारी बना देलखिन कि पुलस्त ऋषि कनिये दूर तऽ लऽ गेलथि, थाकि गेलथि आ राखि देलखिन, राखि देलखिन। सुस्ता लगलथि, फेर जे उठाबै छथि तऽ उठबे नहि करै छलखिन। कहलखिन हम तऽ कहने छलहुँ जतऽ अहाँ राखि देब ओतहिये रखा जाय, ओहिके बाद उठब नहि। आइ पुलस्त ऋषि जे छथिन से पुलस्त ऋषि आइ की केलखिन हन, की केलखिन, श्राप दऽ देलखिन। श्राप दऽ देलखिन कि अहाँ हमरा मन मुताबिक के हिसाब से काशी नहि गेलहुँ हन, अहाँ तिले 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 जे छै से घटैत जाउ। तऽ तिले तिले जे छथि अपन पहाड़ घटल जाइ छै। लेकिन हम अहाँ थोड़ी ने बुझबै, पापी लड़की हम अहाँ की जान गेलियै एक तिल एक तिल कते होइ छै, कते घटै छथिन से। श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। जे आइ फेर इंद्र के भगवान माफ कऽ देलखिन, कहलखिन जाउ बच्चा छी माफ कऽ, हमर गौ माता कहलहुँ हन। वएह गौ माता के दूध से इंद्र के, इंद्र की केलथि, गौ माता के दूध से, कामधेनु गाय के दूध से भगवान के अभिषेक केलथि हन। भगवान के अभिषेक केला से हुनकर मन जे छनि से जय जय भऽ गेलनि हन, आनंदित भऽ गेलनि हन। कहियो गोवर्धन लीला की, गिरिधर महाराज की, गिरिराज भगवान की। गिरिधर गिरिधर लीला भेल, 56 भोग अनलहुँ, सब केओ भोग लगायब। कनि 10 मिनट और कथा के आगे बढ़ाबै छी। जय जय श्री राधे। आइ सब नंद नंद के पकड़लथि हन, सब उपनंद सब जते भी गोप छथि सब पकड़लथि हन भाई साहब के, नंद बाबा के। अरे भैया तू सच सच बता, ई कन्हैया छियो क्या तू? 7 साल के बच्चा 7 कोस के गोवर्धन को यूं ही उठा लेलकै, सच सच बता के छियो। 10 दिन के नहीं छल पुतना एलै, आओ विशाल 6 कोस के शरीर वाली पुतना ओकरा अपना नंद कऽ देलकै। ओ पैर से मरलकै एगो छकरा के बैलगाड़ी के, आसमान में जाके खसले, तिरना मरतै ओकरो हत्या। आखिर सच सच बताई छियो की कन्हैया के छियो, बेटा नहीं छियो तोहर, सच सच बता। आइ कहै छथिन चुप चुप चुप, नहि बाजू जोर से, मैया सब सुनि लेथिन, जोर से नहि बाजू। की भेलै हमरो नहि बुझल जाय के छथिन कन्हैया के कृष्णा छथि, लेकिन एते बुझल छै जखन गर्गाचार्य जी महाराज आयल छलखिन नामकरण के लेल तऽ कहै छलखिन, कहने छलखिन ई साक्षात नारायण के सना छी, नारायण के अवतार छी। हर युग में अलग अलग रूप लै छै, अलग अलग रंग लै छै। हिनकर लीला हम तऽ जानै छियै, लेकिन अहाँ सब नहि जनबै। लेकिन अहाँ हिनका भगवान नहि बनेबनि, हिनका अपना घर में बेटे जेना मानैत रहबनि, से हमरा कहलनि। कहलखिन अच्छा ठीक छै। आइ कन्हैया की केलथि जे गाय चराबै लए गेलथि तऽ कन्हैया दोस्त सब कहै छथिन, ऐ कन्हैया सत सत कह, तू नारायण छी ने, भगवान छी ने? नहि छियै भगवान, भगवान रहितियै तब तऽ रहितियै, तोरा सब संगे खेलतियै, मारितियौ एक एक हाथ, तू हमरा गारि दितऽ, एक एक हाथ दैतियौ सबके, वएह पचकि जैतऽ। नहि यौ कन्हैया तू छीन भगवान, केना उठा लेलही पहाड़ के, कह सत सत कह। अपना तू कलिया नाग के मारि देलही, बकासुर के मारि देलही, अघासुर के मारि देलही, प्रमलासुर के मारि देलही, अते खेल केना खेललही? सत सत कह के छियह तू, भगवान छियह कि नहि? ताहि कन्हैया कहै छियौ भगवान, कही कहलखिन छियौ भगवान तो तू अपन धाम देखा हमरा। सएह आब तऽ मुँहसँ तऽ खसि पड़लनि छियौ भगवान, आब कह, आब इहो कहि देलकै अपन धाम देखा, आब तऽ पूरा करैए पड़तनि। कहलखिन चल यमुना जी, अन्ना तऽ नहि हेतौ, यमुना जी पर डुबकी लगा। जो ही डुबकी लगेलै गोलोक धाम में सब केओ प्रवेश भऽ गेलै। गोलोक धाम में प्रवेश होइते देरी देखे छथि कन्हैया के, ओ राजा महाराजा अधिराज कृष्णचंद्र की जय। सब जायका जायकार लगाबै छथि। ओ ब्रह्मा जी के देखै छथि चतुर्मुख वाली, चतुर्मुख वाला के। हो बाबू, अपना सबके गाम में एकटा मुँह रहै छलै, एहिठाम तऽ दूटा मुँह, देवता सबके दू दूटा मुँह देखै छियै। आ दूटा मुँह तऽ ठीक छै, ठीक छै, दूटा मुँह भऽ गेलै, जमा बच्चा भऽ गेलै। तऽ ई तऽ चारिटा मुँह, की बात छै? आ हमर कन्हैया देखी देखी कतऽ आपस में गप करै छथिन गोप कुमार सब। देखी रू कन्हैया कतऽ चलि गेल, बता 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 कन्हैया के बजा। सबके आश्चर्य, कन्हैया महाराजा अधिराजा कृष्णचंद्र, तो कन्हैया हमरा संगे खेलै छलहुँ, उठै छलहुँ, आ तू महाराजा अधिराजा चल जा। एकदम से फटकारे छै सब, रे चुप चुप चुप। ब्रह्मा जी सब, चुप चुप चुप, तुम कहाँ से आ गए? तुम लोग के छी? अहाँ सब कतऽ से आबि गेलहुँ हन? हमर महाराज का, हमर भगवान के, परम पिता परमेश्वर के आरती भऽ रहल अछि और अहाँ सब कतऽ से आबि गेलहुँ? अच्छा, तऽ परम पिता परमेश्वर छै चरमुहा कहीं का, ये हमर संगी छी। ए कन्हैया, चल गाय चराबै लए, हम एहि जगह हम नहि रहबो। ई चरमुहा छौ, दुमुहा छौ, नहि तऽ गाय देखै छियै गोटा, नहि गाय चराबै के जगह देखै छियै। गोवर्धन पहाड़ कतऽ छै? गाय कतऽ चरायब? जहाँ की कहै, ए कन्हैया, चल गाय चराबै लए। सब डुबकी सब ऊपर निकलला, यमुना जी सब डुबकी काटि कऽ ऊपर निकलला, सब जतऽ जतऽ वृंदावन, जतऽ जतऽ अपन अपन रूप मे। ओहि दिना के बाद केओ चर्चे नहि केलक। फेर चर्चा करब ओकरा लग, कृष्णा लग, कन्हैया लग, फेर ओ परम धाम लग चलि जेतौ अपन जगह कतौ कहाँ। नहि नीक छल ओ जगह, हमरा नहि पसन्द। हमरा तऽ ये कन्हैया से उठा बजरा करे मे, कबड्डी खेले मे, हाथा पाती करे मे बड मजा आबै छै, हम एतहिए रहब। वृंदावन धाम जे छथि, साक्षात वैकुंठ लोक छथि, साक्षात हुनकर परम धाम छनि। बोल श्री बांके बिहारी लाल की। वृंदावन धाम का धरती में नहीं जुड़बे। सुनेने चलू, याद है कि सब तीर्थ कर चुकावे लग गेलखिन प्रयाग जी महाराज, कहलखिन भगवान वृंदावन कहाँ आबै छै? तऽ कहलखिन अरे वृंदावन तीर्थ नहि छियै, हमर हृदय छियै। तऽ थोड़ी ने कहलियै कि हमर हृदय यो, हमरा अपनो घर जेतौ तोरा कर चुकावे लए। वृंदावन धाम ओ छी। आइ महाराज एकादशी के दिन छल, 11 तारीख हेतै एकादशी, एकादशी के दिन छल। नंद बाबा सेहो एकादशी केने छल। देखियौ, नंद बाबा सेहो एकादशी केलखिन, तखन ने कन्हैया भेलै कन्हैया के। आइ की भेलै तऽ द्वासी के 2 बजे रातिमे केओ मुर्गी बाजि देलकै। मुर्गी जे बाजि गेलै तऽ नंद बाबा के भेलनि कि भोर भऽ गेलै। नंद बाबा भोरे भोरे ब्रह्म मुहूर्त में समझि कऽ 4 बजे यमुना जी में प्रवेश कऽ गेलथि। जहाँ कि यमुना जी में प्रवेश केलथि कि वरुण देवता के जे सेना छलनि पकड़ि कऽ कन्हैया के लऽ गेलनि। हमर भोर भेल, सब केओ खोजि रहल या नंद बाबा, नंद बाबा कतऽ गेलथि, नंद बाबा कतऽ गेलथि? सब कन्हैया के खोजत, कन्हैया तू ही आब किछु करही, नंद बाबा तऽ नहि भेटै छथुन, कतऽ चलि गेलखुन? सएह बात, चलि गेलखिन। ठीक छै, कृष्ण बलराम एलथि। बलराम जी के देखै छथिन कनि एकटा कपड़ा ओतऽ छूटल, एकटा कपड़ा ओतऽ छूटल, यमुना जी मे प्रवेश बुझि गेलखिन कन्हैया। बलराम जी के कहै छथिन भैया, बाबू भैया, अहाँ कनि आंगनबाड़ी सब सम्हारू, हम आबै छी बाबा के लगे। जल में घुसि गेलथि। जल में घुसि कऽ वरुण देवता जहाँ कि कन्हैया के देखलथि, अपन सिंहासन छोड़लथि, ठाढ़ भऽ गेलथि आ चट सिंह दुनू हाथ पैर पकड़ि कऽ कन्हैया के बैसेलथि। आइ तऽ हमर जीवन धन्य धन्य भऽ गेल, आइ हमर ई राजपाट जे अछि धन्य भऽ गेल, हमर सेना सब, हमर सिपाही सब सेहो धन्य भऽ गेल, साक्षात परम पिता परमेश्वर के दर्शन भऽ गेलनि। कन्हैया कहै छथिन हमर बाबा के केओ आनि लेलथि हन अहाँके सेना, कनि पुछियौन। खोज केलक, अरे बाबा, नंद बाबा के आबि गेलथि हन, आनि लेलथि हन। चटसिंह महाराज भगवान के चरण में झुकलथि, सब केओ खसलथि ओहि सेना के कहलखिन पैर पर फस, गलती कर देली, नंद बाबा के आनि लेलहुँ, जे हमर परम पिता परमेश्वर के बाबा छथिन तो हम अहाँ की छियै? परनाती पर पोता सब छी अपने सब, प्रणाम कर। नंद बाबा के स्वागत सब भेजल गेल। एहिठाम नंद बाबा देखै छथिन, हो बाबू, हमरा ई पकड़ि कऽ अनलक हन आ हमर जे बेटा आयल हन ओकरा आरती करैया सब मिलकऽ, राज सिंहासन पर बैसे रही, आखिर हमर बेटा छी के? हमर कन्हैया आखिर छी की? जहाँ कि जल से निकललखिन कन्हैया, योग माया चला देलखिन, बिसरि गेलखिन नंद बाबा से कतऽ गेल छलहुँ, कतऽ से एलहुँ आ की आरती देखलियै। जहाँ कि जल तक तऽ याद छलनि, कहलखिन आइ सबके कहबै से ई सच्चैमे नारायण छियौ, सच्चैमे भगवान छियौ। लेकिन योग माया चला देलखिन, सब बिसरि गेलखिन नंद बाबा। घर पर गेला कतौ आ कतौ पता नहि कतौ गेल छलियै उम्हर हमर नहि आयल। जय जय श्री राधे श्याम, निताय गौर हरि बोल। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा।